प्रणाम, सब गोटे के स्वागत करै छी। आइ पुस्तक लोकार्पण एवं संदर्भित पुस्तक पर विमर्श के ई आयोजन नवारम्भ प्रकाशनक पेज पर हम नवारम्भ दिस से अहाँ सबक स्वागत करै छी। आइ एकटा महत्वपूर्ण पुस्तक चल जंगल चल कुमार मनीष अरविंद विरचित जंगल गीत संदर्भित ई पुस्तक तकर लोकार्पण अछि आ एहि पर चर्चा के लेल हमरा सभक बीच में कतिपय गणमान्य विद्वान लोकनि, मैथिली के लेखक लोकनि उपस्थित छथि। हम सभक स्वागत करैत हम सर्वप्रथम एहि लेखक से अहाँ सबके परिचय करबऽ चाहै छी। कुमार मनीष अरविंद जी सम्प्रति रांची में छथि। वन विभागक शीर्ष पदाधिकारी छथि। सुपौल जिलाक बसावन पट्टी गाम से सम्बद्ध छथि। हिनकर शिक्षा दीक्षा देश के विभिन्न मान्य स्कूल सब में भेलनि हेँ, कॉलेज सब में भेलनि अछि। हिनका वर्ष 2019 के लेल साहित्य अकादमी प्रतिष्ठित पुरस्कार से सम्मानित कयल गेलनि। एकर अतिरिक्त कीर्ति नारायण मिश्र पुरस्कार, यात्री सम्मान आदि प्राप्त छनि। दर्जन भरि पोथी हिनक प्रकाशित छनि, जाहिमे कथा संग्रह अछि, उपन्यास अछि, जीवनी अछि। हिंदी में सेहो ई लिखने छथि, मुदा मूल विधा हिनक, मूल भाषा हिनक मैथिली रहलनि अछि। मनीष अरविंद जी स्वभाव से विनम्र आ आपाद मस्तक लेखक छथि। हिनका संदर्भ में आर किछु बात करब, मुदा ओहिसँ पहिने हम एकटा अपन अन्य अतिथि से मैथिली के निविष्ट लेखक कथाकार आदरणीय प्रदीप बिहारी जी से परिचय कराबऽ चाहब। प्रदीप बिहारी जी मूलतः खजौली के मल्लिक टोल गाम से सम्बद्ध छथि। सम्प्रति स्टेट बैंक में शीर्ष अधिकारी छथि। पटना में एखन पदस्थापित छथि। बेगूसराय हिनक चासबास छनि। साहित्य अकादमीक पुरस्कार से सम्मानित हमर ई कथाकार संपादन में सेहो विशेष अभिरुचि रखै छथि आ अनुवाद में सेहो। नेपाली आ मैथिली के बीच में सेतु के काज करैत रहला अछि। लगातार हिनक किताब सब अबैत रहल अछि। मुख्य विधा हिनक छनि कथा, मुदा उपन्यास सेहो हिनक मुख्य विधा जकाँ छनि, आनुषंगिक नहि छनि। तीनटा क्षेत्र में ई अपन मूल परिचिति बना लेने छथि, जाहिमे छनि कथा, उपन्यास आ अनुवाद। एकर अतिरिक्त संपादन सेहो करैत रहला अछि। हिनको मादे किछु चर्च हम बाद में करब। हम अपन दोसर जे अतिथि छथि तिनका आमंत्रित करै छियनि, ओ छथि हमर आदरणीय हितनाथ झा जी। हितनाथ झा जी कोइलख गाम से सम्बद्ध छथि। सम्प्रति हजारीबाग में छथि। बैंकक चाकरी से सेवानिवृत्ति के बाद से लगातार हजारीबाग में रहि रहला अछि आ मिथिला मैथिली के लगभग सबटा कार्यक्रम में प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष उपस्थिति से हमरा सबके लाभान्वित करैत रहला अछि। हिनक एक गोट किताब जे बहुत चर्चित भेल ओ अछि कोइलख, कोइलख ग्राम गाथा। आ जनतब दी जे ओहि ग्राम गाथा के अयलाक बाद मैथिली में बहुत रास ग्राम गाथा सब आयल, तऽ जड़ि में रहल कोइलख। हितनाथ कका पाठकीय प्रतिक्रिया देबाक लेल से नामी छथि। जे किताब हिनका लग पहुँचैत छनि तकरा आद्योपांत पढ़ै छथि आ ओहि पर से पाठकीय प्रतिक्रिया अवश्य लिखै छथि। हमसब उम्मीद करै छी जे हिनक पाठकीय प्रतिक्रियाक एकटा संकलन सेहो शीघ्रे प्रकाशित होयत। हमरा सभक बीच में छथि सेवानिवृत्त मेजर परमेश्वर झा। ओठ बरदाही गाम से सम्बद्ध मेजर प्रहरी जी भारतीय सेनामे से दीर्घ अवधि तक काज कयलाके बाद वर्तमानमे बेंगलोरमे रहै छथि। अद्यावधि हिनक 8टा पुस्तक प्रकाशित छनि, जाहिमे 4टा मैथिलीमे आ 4टा हिन्दीमे। एखन हिनकर एकटा टटका किताब आयल है जे सैन्य संदर्भित सेहो अछि आ राजनीतिक संदर्भित सेहो अछि। 1984 में ऑपरेशन ब्लू स्टार भेल रहे, ओकरा आधार बना के 1984 सिख विद्रोह आ षड्यंत्र ई किताब मैथिली में हिनक प्रकाशित भेलनि अछि। ओहिसँ पहिले से हिनक कथा संग्रह और कविता संग्रह प्रकाशित भेल छल। मेजर साहेब मैथिली में लगातार लिख रहला अछि, सक्रियता सेहो लगातार देखा रहला अछि। एखन भवप्रीतानंद ओझा पर एकटा महत्वपूर्ण काज ई कऽ रहला अछि आ ओ शीघ्रे देखबा में आओत। आब हमर जे अतिथि छथि ओ छथि सुश्री कहि सकै छी जे श्रीमती विजेता चौधरी जी। विजेता चौधरी जी काठमांडू मे रहै छथि, जनकपुर हिनक नैहर कहि सकै छियनि। एतऽ पढ़ौनी लिखौनी जनकपुरसँ भेल छनि। हिनक 2टा पुस्तक से प्रकाशित भऽ चुकल अछि, तेसर प्रकाशनाधीन अछि। पहिल पोथी हिनक आयल रहल कविता संग्रह धाराक विरुद्ध आ कविता संग्रह, आ तकर बाद कर्फ्यू कथा संग्रह आयल। एकर अतिरिक्त हिनक एकटा से महत्वपूर्ण कविता संग्रह आबि रहल अछि। कहल जा रहल अछि जे मैथिली में एहि तरहक कविता लिखबाक श्रेय हिनके जाइ छनि। अंग्रेजी के प्रसिद्ध विधा रहलै है पोएट्री, एक पाँति के कविता, मुदा मैथिली में एक पाँति के कविता लिखबाक लेल से 6 वर्ष से ओ लागल छलीह है, जकर एकटा संग्रह से एहि मास आबि जायत, चुप्पी चिकरैछ निशब्द निशब्द। तऽ विजेता जी छथि काठमांडू से। आब हम अपना एहि सब अतिथि के स्वागत करैत एकटा महत्वपूर्ण रचनाकार जे बाल साहित्य के क्षेत्र में जिनका साहित्य अकादमी के पुरस्कार भेटल छनि, हमरा सभक सीतामढ़ी जिला से सम्बद्ध आदरणीय वैद्यनाथ झा जी। वैद्यनाथ झा जी केंद्रीय विद्यालय में काज करैत रहथि आ ओ पंजाब के विभिन्न इलाका में ओ बेसी काज कयलनि चाकरी अवधि में, आ एहि कारण से पंजाबी भाषा से हिनका एकटा लगाव भेलनि। एकर फलाफल मैथिली के ई भेटलै जे मैथिली आ पंजाबी के बीच में ई एकटा सेतुबंध रामेश्वरम भऽ गेला हमरा सभक। पंजाबी के रचना के मैथिली में अनुवाद के एकटा कथा संग्रह हिनकर प्रकाशित छनि। एकर अतिरिक्त हिंदियो में हिनक अनुवाद सब प्रकाशित होइत रहलनि अछि। एखने शिवशंकर श्रीनिवास जी के मैथिली कथा के हिंदी अनुवाद जमुनिया धार के रूप में सोझाँ अबैत अछि। बाल साहित्य में खिस्सा सुनू बाउ हिनकर प्रकाशित छनि आ एहि संग्रह के लेल हिनका साहित्य अकादमी से पुरस्कृत कयल गेल छल वर्ष 2018 में। ई हमर से अतिथि लोकनिक, विद्वान लोकनिक, साहित्यकार लोकनिक पैनल अछि। हम सब गोटे के समवेत से स्वागत करै छी। चुन्नू जी यानी डॉक्टर कमल मोहन चुन्नू जी विलम्ब से एहिमे जुड़ि सकै छथि, हमसब हुनक आशावाटी में छी। आइ जे पुस्तक अछि चल जंगल चल, ई वर्ष 2021 में ई पुस्तक प्रकाशित होइत अछि नवारम्भ से, हार्ड बाउंड में। 300 टका एकर दाम छै, लेकिन एकटा उपयोगी पुस्तक छै। पर्यावरण, प्रकृति, जंगल और जंगल और प्रकृति के संगे मानवीय संबंध कर की इतिहास रहले है, कतेक वेद पुराण से लए के कएटा हमरा सबके नागरिक सभ्यता जे अछि ओ जंगल में कोना से जन्मैत अछि, पनगैत अछि और ओ आकार लैत अछि, सबटा के से एकटा आख्यान ढंग से गीत के शैली में ई प्रस्तुत करैत अछि ई पुस्तक। जहन हम जंगल चल जंगल चल कहै छियै तहन ओकर संगे हम एकटा आमंत्रण सेहो दै छियै, से न सिर्फ बाल बच्चा के लेल बल्कि पैघ सियान बूढ़ और सब समूह मानव समूह के जे जंगल से जुड़ू। एहि दुनिया में एखन जंगल घटि रहल अछि, एहि कारणसँ की अछि जे हमरा सभक ओजोन परतमे जे छेद अछि, भूर अछि, ओ लगातार बढ़ि रहल अछि। पृथ्वी पर ऑक्सीजनके मात्रा जे छै आनुपातिक रूपसँ तऽ कहि सकै छी जे ओ 21% छै, मुदा ओहूमे आब ह्रास वैज्ञानिक लोकनि से ओकरा से देख रहला अछि। आ शुद्धता आओर ऑक्सीजन आ ओकर महत्व ईसब हमसब कोरोना कालमे एहिसँ प्रत्यक्ष से भोगलहुँ अछि जे पूरा देश पूरा दुनिया ऑक्सीजन ऑक्सीजन चिकरै छल आ ठीक ओहिठाम हमसब जंगल कटैत रहलहुँ अछि, प्रकृतिसँ दूर होइत रहलहुँ अछि। एहने समयमे कोरोनाके एकटा जे महासंकट रहै, ओहि संकटसँ पार आबिके से ई किताब एखन आयल है, तऽ ई जुड़ैए हमर समाजसँ, हमर परिवेशसँ, एहि देश दुनिआँके एकटा संकेत दैत अछि जे एखनहु अगर हमसब कोरोना अथवा अन्य कोनो महामारी अछि ओहिसँ बचबाके यदि हम यत्न करब तऽ ओकर एकटा सोर्स हॉस्पिटलसँ भऽ के नहि जाइ छै, ओकर एकटा माध्यम जंगलसँ भऽ के जाइ छै। ई हमर एकटा से आजुक ई आरम्भिक वक्तव्य, आरम्भिक परिचय छल। हम फेरसँ सबके एहि पुस्तकके लेल सभक दिसनसँ मनीष अरविन्द जीके से शुभकामना दै छियनि, बधाई दै छियनि, कृतज्ञता ज्ञापित करै छियनि जे एकटा महत्वपूर्ण पुस्तक ई आयल अछि। यद्यपि एहि पुस्तक पर से अंकित अछि जे मैथिली बाल गीत, तखन जहन हम बाल साहित्यके कोटिमे एकरा ध्यानमे रखै छियै तहन एतऽ इहो प्रश्न अबै छै जे ई बाल साहित्य केवल की बच्चेके लेल छै, और जखन कि जंगलके बात भऽ रहलै लाभ केवल बच्चे उठाबथि लोकनिके लेल ई उपयोगी भऽ सकतै। ई सब हमर प्रश्न रहत आगूके वक्ता लोकनिसँ। मुदा ओहिसँ पहिने हम सर्वप्रथम प्रदीप बिहारी जी से आग्रह करै छियनि जे ई पुस्तक जाहि रूपमे अहाँके पहुँचल अछि तकर से मोटा मोटी अहाँके प्रथम पाठक प्रथम पाठ करबा कालमे से की अनुभव भेल, जे ई किताब अहाँके कोन रूपे प्रभावित करैत अछि, कोन रूपे अहाँके से ई स्मरण कयल जयबाक चाही, कोन रूपे बच्चा सबके एकरा हथियेबाक चाही अथवा पैघ लोकके कोन रूपे से एकरा देखबाक चाही। प्रदीप बिहारी जी। सब गोटे के नमस्कार। ई लोकार्पण पूर्व वक्तव्य छै जी। तो ये लोकार्पण हेतै की शेड्यूल? नहि नहि, बाद मे रखने छियै। अच्छा, ओ अच्छा अच्छा। तऽ हमरा पीडीएफ भेटल, मुदा मूल तऽ जे पढ़बाक छै से वस्तु भेटल है। दू तीन टा बस बात जे हम एकरा जखन पढ़लहुँ हमरा लागल जे एकटा जखन सार्वभौम चिन्ता छै पर्यावरण बचेबाक, हरियरी बचेबाक, मूल केन्द्रमे एहि पोथीके, एहि बाल गीतके सएह छै। तकर बाद चूँकि नेना सबके लेल छै तऽ निश्चित रूपसँ एकर जे खण्ड सब एलैए, विभिन्न खण्ड, परिचयात्मक खण्ड छै, एकर इतिहास छै, एकर संकटके खण्ड छै, तऽ ताहि माध्यमे बच्चा सबके सब बात कहल गेलैए। आ ओ जे आमंत्रणक बात कहै छियै से आमंत्रण छै जे एहिमे आमंत्रण आबय। आब जेना बाल गीत कहै छियै तऽ बच्चाके की कहल जेबाक चाही, बच्चा कोना बुझतै, तऽ तकर लेल हमरा एकटा कविता हमरा मोन पड़ैए एखन हिनकर मनोज शांडिलक कविता हम पढ़ने रही प्रायः हिन्दीमे, जाहिमे ओ कहै छथिन, कतहु छनि, हमरा शीर्षक मोन नहि पड़ैए, मुदा ओ बात सब मोन अछि जे बच्चे नहीं समझते शब्द, नहीं समझते छंद, वे समझते हैं आ ला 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 आरे आ आरे आ। तऽ ई जे राग छै, ई जे ध्वन्यात्मक गेयात्मकता छै, जकरा बच्चा मतलब या मानव मन जे छै से सबसँ पहिले जे किछु बुझै छै ओ गीतके बुझै छै, ओकर विषय बादमे बुझै, आर चीज जे बादमे बुझै, मुदा गीतके ओ पहिले बुझै छै। आ तेँ ई बहुत एकटा ई विधा जे छै से एकटा महत्वपूर्ण विधा हमरा जनैत एहू दुआरे छै जे ककरो कोनो बात कहबै जे खपसँ बचि जाइ छै। प्रायः इहो एकटा बात छै जे कहल जाइ छै जे गीत जे छै से कविताके खण्डन कऽ दै छै कतहु, तेँ एक मंच पर दुनू चीज नहि होइ छै। ई परम्परामे देखल जा रहल छै। एहि दुआरे जे जखन ओकर भास हेतै, ओकर ओहिमे छन्द हेतै, ई सब बात हेतै, तऽ लोकके जे प्रभावित करै छै, ओकर अन्तर्मनके जे छुबै छै, तऽ ई अन्तर्मनके छुलाके बाद ओ ओहिमे लिप्त भऽ जाइए आ ओकर जे संचारी भाव छै ओहि भावमे आबि कऽ ओ की कहै छै बहि जाइए आ ओहिमे कहियो जे एकटा काया प्रवेश जकाँ भऽ जाइए। तैँ प्रायः हमसब जखन समदाउन सुनै छी कतहु, तऽ ओहिना समदाउन सुनैत आँखिसँ नोर बहि जाइ छै, आ जँ सोहर सुनै छी जतऽ, तऽ हमसब मस्त भऽ जाइ छी एकटा खुशी लेल। तऽ एहि भावमे जे गीत एलैए, तऽ गीतके पाछाँ हम एक पोथीके जे जे गीत छै ताहिपर हम ई कहऽ चाहै छी जे बच्चा जकरा लेल, जे नेना लेल ई लिखल जा गेलैए, एकर जे मतलब टारगेटेड एज ग्रुप जकरा कहियौ, जकरा लेल छै, तऽ ओकरा ई विधागत एकटा हमरा नीक बात लागल जे ओकरा ई बात कहऽमे एतै। कारण जंगल आ जंगलक जे समस्या छै, जंगलक जे आकर्षण छै, एखन जाहि स्थितिमे हमरा लोकनि जीव रहल छी, जे ताहि स्थितिमे कोनो बच्चा जंगल आ पर्यावरण माने कते, पर्यावरण माने कते बुझै छै जे आब गाम घरमे बच्चा सब रहि नहि रहल छै जे गाछ वृक्ष देखतै, किछु देखतै तऽ ओकरा मनमे कोनो बात है। आब तऽ सब जंगलक जे एकटा बिम्ब बुझियौ आ ओकर जे एकटा प्रति बुझियौ, तऽ ओ जे रहि रहल छै शहरमे, महानगरमे, तऽ ओतऽ गमलामे देखै छै, गमलामे फूल देखै छै, गमलामे आमक गाछ देखै छै, छत पर देखै छै जे की कहै छै लताम फड़ै छै। तऽ एहन समयमे पोथीके आयब आवश्यक अहू दुआरे छै आ महत्वपूर्ण जे पूरा ओ तऽ गमलामे धान दोसर चीज छै जे छै भेल होइ, या गमलामे धाने देखै छै, तऽ ओ एहि दुआरे छै जे बच्चाके कमसँ कम ई हेतै जे जंगलके एकटा पूरा परिचय हेतै आ जंगल किया, तऽ से ताहि दिशामे ई पोथी हमरा महत्वपूर्ण लागि रहल अछि जे एकर चिन्ता छै जे आजुक चिन्ता छै, आ आजुक चिन्ता एहि दुआरे छै जे आजुक चिन्ता जे भविष्यके दुश्चिन्ता छै, ताहि लऽ कऽ जे आजुक चिन्ता भऽ रहल छै तकर कवि या गीतकार एकरा जी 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 भैया एतऽ रोकै छी आ फेर एक बेर अहाँ से बात करै छी। जे गप करै छियै तऽ हमसब हम अच्छा एतऽ कने दोसर चरण में अहाँ से बात करै छी। हम छोट छोट टुकड़ी लेबऽ चाहै छी। हम हाँ जी जी प्रहरी जी मेजर साहब से आग्रह करबनि जे पहिलुक नजर में ई किताब अहाँके केहन लागल? प्रहरी जी। देखू, मनीष जी के पहिने ओते नहि चिन्है छलियै ने। किताब हिनकर जे छनि एकटा किनने छलहुँ हेँ नवारम्भ से मधुबनी गेल छलहुँ तऽ ओ पढ़लहुँ तऽ बड नीक। हाँ मिच्छामि दुक्कड़म जी, ओ बड सुन्दर लागल, पढ़लियनि, बहुत माने डिटेल में लिखलखिन हेँ, बहुत अन्वेषण माने की कहबै भीतर जाकऽ बात सबके लिखलखिन। आ तकर बाद ई किताब जहन भेटल है तऽ पहिनुक रिएक्शन, पहिनुक जे प्रतिक्रिया छल जे जंगल विभाग के उच्च अधिकारी छथि तऽ जंगले पर लिखता, लेकिन जहन पढ़ऽ लगलहुँ एहिमे जंगले टा नहि छै, जंगल हमहूँ बहुत देखने छी, उत्तरी भारत से लऽ कऽ दक्षिणी भारत आ पूर्वी से लऽ कऽ पश्चिमी भारत के सब प्रमुख जंगल प्राय पैदल चलि चुकल छी, देख चुकल छी सेना के दया से। मुदा हिनकर जे छनि जे एकहक परत के ई उघाड़लखिन है जंगल के। जंगल में बहुत सन मैथिलो अधिकारी रहला है आ बहुत गोटे के हम जनितो छियनि, लेकिन एहि तरहक बिल्कुल अपन सेवा के बात अलग छै। जंगल के जे ई महसूस केलखिन, जंगल के जाहि तरह से ई एकटा सेंसर जकाँ हरेक विधा के पकड़लखिन है से बहुत अद्भुत छै। ई अहाँके सबठाम नहि भेटत। आ जायब जंगल देखबै मने जे ओकर क्रूरता छै सेहो पकड़लखिन है, कोमलता के पकड़लखिन है, आर जेबाक चाही एहि बात के। सबसे नीक बात ई जे किताब में हाईलाइट केलखिन जे चीज के ई अपन भूमिका में लिखने छथिन जे संरक्षण के जरूरत छै। आ ताहिमे सबसे नीक बात ई केलखिन है जे आगू लिखलखिन है जे दोसर जे चीज के छै संरक्षण के जरूरत से कविता के छै, आ कविते जे छै से मनुख के संरक्षण करत आगू चलि कऽ। तऽ ई बड़ा हमरा अद्भुत लागल हिनकर जे ई छनि अप्रोच किताब शुरुआते से। आगू चलि कऽ जतेक अंत तक जेबै कोनो कविता छोड़ऽ जोगर तऽ नहि छै, कोनो कविता एहन तऽ नहि छै जाहिमे कोनो अनमोल बात नहि लिखलखिन हेँ। लेकिन हमरा आश्चर्य जे मने एहि तरहक जे जल्दबाजीमे ई लिखलनि हेँ, बहुत जे हम भूमिकामे जेना हमरा जे अन्दाज भेटल है ताहिमे एहि तरहसँ एकदम सिस्टमेटिक सब चीजके उद्धृत कऽ देनाइ बहुत विलक्षण प्रतिभाके प्रदर्शित करै छै। जी प्रहरी जी एक मिनट, ओ अहाँ से दोसर चरण में फेर बात करै छी, एखन छोट छोट टुकड़ी लै छी हम। मनीष भैया से आग्रह करै छी जे 82 नंबर जे हिनकर से छै 63 नंबर पेज पर 82 वाला अंश, तकरा जे ओ जेना ओ अपन लयकारी से ओकरा प्रस्तुत करै छथिन ओ से हम से चाहबै जे ओ 82 नंबर वाला जे अंश छै ओकरा कनि पढ़थिन। एकरा कहलासँ हमरा सीता और लवकुश से वाल्मीकि से जुड़ै छी हम, आदि आदि समाज से जुड़ै छी, 5000 साल पहिलुका इतिहास से हम जुड़ै छी। हम आग्रह करै छियनि जे कने ओ अंश केवल 82 के से ओ पाठ करथि, हमर दर्शक के सेहो एहिसँ जुड़ावमे से सुविधा हेतै। जी धन्यवाद अजित जी। सबसे पहिने सभक प्रति जतेक लोग जुड़ल छी सभक प्रति हम आभार व्यक्त करै छी अपना दिससँ। और अजित जे कहलनि हेँ तऽ से काज करै छी। 82 खंड, 82 खंड जे छै एकर, चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल, पहिला फल रोपब मानव केर, होयब सीता केर कुशलभ केर, वाल्मीकि केर एम्हर आश्रम, ऋषि अगस्त्य केर ओम्हर रहनि क्रम, सब किछु छै स्मृति में वन केर, जोड़ि एतऽ सँ सकै छी सबटा तार, जंगल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल। धन्यवाद। जी भैया, भैया ई 23 नंबर के जे छै जैसे हम जुड़ै छी, 23 खंड जे छियै पेज 29, ई एहि दुआरे हम सुनऽ चाहै छी जे हमर सबके जे मानव सभ्यता अछि, खास कए कऽ भारतके अगर सोझामे राखी तऽ हमर जे आदिवासी समाज अछि ओ कोन तरहसँ जुड़ैए, हमरा सबके जोड़ै छै जंगलसँ, तकर बानगी प्रस्तुत छै एहि अंशमे। जे ई इतिहास केवल मने ई जंगल चल जंगल मात्र गीत नहि छियै, ओ हमर मानव सभ्यता के एकटा इतिहास के संदर्भ में सेहो देखल जा सकैए। 23 खंड जे छै से जाहिमे जंगल में जनजाति आदिम वाला अंश छै से कनि सुनायल जेतै भैया। हाँ ठीक छै अजित, इहो पढ़ै छी 23 नंबर। चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल, जंगल में जनजाति आदिम, जंगल में जनजाति आदिम, अस्तित्वक छै आसे टिम टिम, हो कोरवा आ असुर वृज्या, रखने अछि इतिहास के जिया, एकर सभक जीवन जँ बूझी, मनुखताक तँ हो भारी उपकार, जंगल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल। धन्यवाद। जी जी, ई हम धन्यवाद भैया। हम एतऽ अपन दर्शक सबके से मनीष अरविंद जी के एहि संग्रह के मादे, एकर लयकारी के मादे, एकर जे अन्य पक्ष सब छै ताहि के मादे कवि के मुँहे से ई सुनबै। हम दृष्टिया बैद्यनाथ सर, अहाँके ई किताब केहन लागल? अनम्यूट भऽ जेबै बैद्यनाथ सर। प्रथम दृष्टिया ई किताब केहन लागल? ई पोथी हमरा प्रथम दृष्टिया बहुत आकर्षक लागल। एहि लेल सबसे पहिल बात जे हम हिंदियो साहित्य के किछु पोथी पढ़लहुँ हँ, मगर ओहिमे पूर्णतया जंगल पर कोनो आधारित कोनो कविता संग्रह नहि छै। मैथिलियो में संभवतः हमरा ई पहिल के भेटल जाहिमे 100% कथ्य जे छै जंगल के बारे में छै। कविता सब गीत लयात्मक छै। आ सबसे बड़का जे हमरा लागल एहिमे जे ई जे नवका पीढ़ी के एहि अपन चिंता में, अपन सरोकार में, जे अपन पर्यावरण के प्रति, जंगल के प्रति जे हिनकर ममता छनि, हिनके किया पूरा मानवता के ममता छै, मानवता के वस्तु छियै ओ, ओकरा प्रति जे हिनका चिंता छै, ओहि चिंता में धिया पुता के अनलखिन हँ, ई बहुत बड़ा चीज छै। कविता के माध्यम से बल्कि हम तऽ ई कहब अजीत जी जे हम एहि कविता के एहि संग्रह के जे हम पढ़लहुँ तऽ हम गाबि के पढ़लहुँ, मन अकेले में गाबि गाबि के पढ़लहुँ। तऽ गाबि के पढ़ऽ काल में हमरा, हाँ गाबि के पढ़लहुँ हम, तऽ गाबि के पढ़ऽ काल में हमरा बहुत नीक लागल, हमरा बहुत बढ़िया लागल। ओहिमे एकटा लय सेहो भेटल हमरा। तऽ एहि लए कहै छी ई कविता संग्रह हमरा अद्भुत लागल एहि मामले में। किया तऽ ई 100% जंगल के समर्पित आर नवा नव पीढ़ी के, नवा 12 साल से 15 साल के ग्रुप के जो टारगेट ग्रुप छै, ओहि ग्रुप के जे ऊर्जावान ग्रुप छै, चिंतनशील ग्रुप छै, जे जकरा सरोकार छै प्रकृति से, पर्यावरण से, जे देख रहल छै जे कार्बन के मात्रा बढ़ रहल छै, ग्लेशियर पिघल रहल छै, वो सब के चिंता, ओहो सब चिंतित छै। मगर ओकरा एकटा धार देनिहार, प्रेरणा देबऽ गीत सब ओकरा ओहि अपना संगे बहा के लऽ जाइ छै। ताहि चलते हमरा ई बहुत बढ़िया लागल जी, बहुत बहुत बढ़िया कहलियै। और एकटा अहाँ कहलियै जे एकरा असगर में गाबि गाबि के हम पढ़लहुँ हेँ। असल में ई कविता, ई जे संग्रह छै गीत के, ओहिमे से 18म खंड जे छै ओ ओहिमे एकर से बीज तत्व देल छै 18म खंड में। आ ओ हम भैया से सुनै छियनि ता हम ई बात कहै छी जे ई जखन अहाँ एकरा पढ़बै ने तऽ भीतर में एकटा स्वाभाविक रूप से संगीत चलऽ लगै छै। तऽ इहो एकर एकटा खास पक्ष छै। मनीष भैया, मनीष भैया ओ अंश की छै जाहिमे सामगान छै 18म वाला, 18म। अजीत तऽ लगैया पूरा किताब हमरा से पढ़वा सुनि लेता। नहीं, हम दर्शक के जोड़ऽ चाहै छी, हम दर्शक के जोड़ऽ चाहै छी और एकर लयकारी से अवगत कराबऽ चाहै छी, तहन बहस करे में सुविधा हेतै। जी जी, हम 18म खंड पढ़ै छी एकर, गबै छी, गबै छी जी। चल जंगल चल, चल जंगल चल, चल जंगल चल, चल जंगल चल, जंगल में साहित्य पड़ल अछि, सामगान केर ध्वनि भरल अछि। जंगल में साहित्य पड़ल अछि, सामगान केर ध्वनि भरल अछि। सदिखन कविता छै जंगल में, कोन कोन में एकहक पल में। सेवी छी साहित्यक जत, जंगल का स्वागत करबा लेल तैयार। जंगल चल, जंगल चल, चल जंगल चल, चल जंगल चल, चल जंगल चल। धन्यवाद। जी जी, हितनाथ का पहिलुक बेर में पढ़े तो ई किताब केहन लागल? हितनाथ काका, हितनाथ झा जी। अबैया ने? हाँ, हाँ, जी जी। से पहिल तऽ ई संजोग छै जे हमसब बेतला नेशनल पार्क में रही और ई 20-21 फरवरी के, तऽ ओहि समय लिखनाइ शुरू केने रहथि और ओही दिन हमरा सबके सुनेलनि जे अपन गाबि कऽ जे रखने अपन केलकै दू चारिटा अंश ओहिमे सँ सुनेलनि। तऽ हमसब एतेक प्रभावित भेलहुँ, और लोग रही, हम रही, केदार मने प्रोफेसर अशोक प्रियदर्शी जी रहथि, केदार कानन जी रहथि, और नंदिनी जी रहथि, सुस्मिता जी रहथि, सरस जी रहथि। तऽ हुनका पर ओही दिन दबाव पड़लनि जे एकरा जल्दी जल्दी खत्म करू और हमरा सबके बीच ई किताब आनू। कारण एहिमे हमरा जे लागल ई किशोर हाई स्कूल के छात्र के ध्यान में राखि कऽ लिखलखिन। एहि दुआरे जे छै ओकर इतिहास ओ छै 7-8 खंड में ई देने छथिन और ओकर ज्ञान ओहि और हिनकर वन विभाग के जे बात छै वन जंगल के, ओ एतेक ओहिमे से ज्ञान छनि आ कविता गीत में छनि। तऽ दुनू के जँ एक में मिल जेतै तऽ जेना एखन कहलियै जतेक इतिहास छै ओकर जैविक विविधता छै, ई सब सबटा एहि किताब में एलैया। जतेक 8 खंड जेना बतने छथिन एहिमे एक एकटा केने छथिन। और किशोर हाई स्कूल ई मुख्य बहुत बच्चा लेल नहि हमरा लगैया, ई लगैया जे हाई स्कूल के छात्र किछु कॉलेज एंट्री के ओकरा लेल बहुत बेसी महत्वपूर्ण छै। ओतबे महत्वपूर्ण ओ संरक्षण वन संरक्षण केना हेतै ओहि विषय पर ओ सोचतै। तकर बाद ओतबा तऽ महत्वपूर्ण छै हे, ई युवक लेल सेहो छै, अमल में युवक सेहो एकरा अनतै। और हमरा सभक लेल सेहो ओतबे महत्वपूर्ण अछि जतबे युवक लेल छै ओतबे बच्चा लेल छै। कारण ओकर इतिहास से लऽ कऽ भूगोल तक, और चूंकि ओकर ई वन विभाग के विशेषज्ञ छथि तऽ तैं एकटा देखबै बहुत लोग बुझतै जे गाछी वृक्षी ओहो जंगले कहै छै, लेकिन ओकरो कतौ कोनो कोनो में छनि जे हमसब जे वृक्षारोपण या बहुत गाछी वृक्ष लगबै छी और ओहि जंगल में अंतर छै। की अंतर छै सेहो एहिमे कएटा मे स्पष्ट केने छथिन। और जे हिनकर जे अथी मे नीक लागल बहुत छै जे तुलना जंगल केहन छै से कखनो महादेव सने ओकरा विषपाई, महादेव अपने जेना विषपाई शिव छथि, ओ अपने विष पीबै छथि। जंगल में की की दिक्कत छै, जंगल के केना लोक काटि रहल छै, की रहल छै, से ओ कष्ट सहित, लेकिन लोक के जब जंगल चलि जायब तऽ लागत जे हम जीवन हमरा पूरा भऽ गेल, ओकर पूरा छै। तऽ तैं ई सब वर्ग लेल महत्वपूर्ण छै, लेकिन ई किशोर वर्ग लेल, तरुण वर्ग लेल बहुत बेसी छै जे ओकर संरक्षण में कतौ। तकर बाद ई में की छै जे कतौ पर्यावरण के बारे में, वन संरक्षण के बारे में छिटफुट लोक पढ़ै छै, दूटा कविता पढ़ि लेलक, एकटा कविता पढ़ि लेलक, किछु पढ़ि लेलक आ ओहि पर ओकरा धारणा बनि गेलै। जे ई किताब पढ़ि लेत तऽ हमरा नहि जनै छी जे बेस जे छै, एकर आधार जे छै से ओकरा बनि जेतै जे जंगल की छै आ जंगल से की गुण छै, अवगुण छै, अवगुण छै। ई एकटा बहुत पैघ ई बुझा पड़ैया जे आधार कोनो जंग, आ खास कऽ मैथिली साहित्य में तऽ एहि तरह गीत एलैया नहि पूरा एकटा आधार बनि कऽ जंगल पर, तऽ ई एकटा आधार पुस्तक के रूप में ई सब वर्ग लेल ई जानल जेतै, तरुण किशोर वर्ग लेल तऽ जानले जेतै। हमरा जे पहिल बेर जी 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 जी। अब दोसर दोसर हमर जे वक्ता छथि विजेता चौधरी जी, हुनका से जानबनि जे ओहि पहिल नजरि में ई किताब हुनका कतऽ छुलकनि। विजेता चौधरी जी अनम्यूट भऽ जेबै। जी जी, प्रणाम सब गोटे के। किताब बहुत महत्वपूर्ण लागल हमरा। हम किताब जखन ई पोथी पढ़लहुँ, ई संग्रह, सबसँ पहिले कविता से पहिले भूमिका, भूमिका महत्वपूर्ण एते महत्वपूर्ण लिखने छथिन। एहिमे हिनकर सबसँ बढ़िया पक्ष की लगलैया जे ई जे अनुभव केने छै, अनुभूत केलखिन जे कविता लिखैत काल के, से विषय सबके वर्णन केने छथिन। आ ओ पढ़ैत काल जे सारांश, भीतर के जे विषय वस्तु जते छै ओकर सारांश भूमिका मे आबि गेल छै। ओ सबसँ बढ़िया लागल जे एकटा ई की फील कऽ की लिखने छथिन। जखन हम ई रचना करै छलहुँ आ ई कविता सब लिखै छलहुँ तऽ ई स्वतः स्फूर्त निकलै छले। स्वतः स्फूर्त तऽ खैर कोनो रचना होइते छै। एकटा अदृश्य अदृश्य शक्ति के जे अनुभूत केलखिन, अपना भीतर मे अनुभव केलखिन, तऽ ओ विषय सब एहिमे बहुत नीक से लिखने। हम एहिमे एकटा अंक जी अंक अंक मे कविता आयल अछि, तऽ हम दू चारिटा अंक एतऽ कहि देबऽ चाहै छी जाहिमे कोनो आम पाठक जे पढ़थिन ओ चीज के तऽ ओ अनुभूत करथिन जे हँ इनका वास्तव मे ओ चीज भेल हेतै। जेना 24 पर अंक 24, 26, 27, 28, 46, 61, 62, 65, 71 से 78 तक, 82, 88, 92 आदि जे छै ई स्वतः अनुभूत हैत जे ई चीज ओ एकटा अदृश्य शक्ति के जे अनुभूति केलखिन हँ, ई रचना सबमे एकदम बहुत बढ़िआँ प्रस्फुटन भऽ कऽ आयल छै। दोसर, जखन कविता के एकर पोथी के जे महत्ता के विषय मे बात करबै तऽ ई विशेष रूप से बाल बालिका लेल छै। एकटा किशोर वय के बच्चा सब जे ई वन जंगल के संदर्भ जे बुझि सकैत अछि, ओ बच्चा सबके लेल बहुत सुन्दर, बहुत फरक आ नया चीज लऽ के आयल छथिन। फरक आ नया एहि अर्थ मे कहब जे एकेटा जंगल के जंगल विषय पर केंद्रित ई पूरा पोथी छै। पूरा जे संग्रह छै से एकटा जंगल विषय लेने छथिन, ओकर विविध जंगल के जे जतेक विविध आयाम होइ छै, ओकर जे संदर्भ जे छै से कतौ एकोटा नहि छूटल छै। जेनाकि जेना कहि सकै छियै जैविक विविधता के विषय छै, ऋतु चक्र के संदर्भ उठेने छथिन, वन के जे इतिहास छै, सबसँ तऽ शुरू मे जे एकर उत्पत्ति केना के भेलै से 2 नंबर अंक 2 मे जाकऽ देखबै तऽ एकर उत्पत्ति के संदर्भ सेहो उठेने छथिन। ई कतेक सूक्ष्म चीज छै जे बाल मनोविज्ञान के केना के बुझलखिन हँ जे ओ ओकर उत्पत्ति केना के छै से ओ कविता मे अनलखिन हँ, जे कोइ पढ़तै तऽ वन के विषय मे सब बुझतै। तऽ बहुत बढ़िया लागल हमरा। तकर बाद एहिमे छै जे बाल बालिका एकटा नैतिक शिक्षा सेहो दऽ रहल छै ई संग्रह। नैतिक शिक्षा छै, शिक्षामुखी छै, शिक्षाप्रद छै। एहिमे बहुत चीज सब बात सब आयल छै। वन के हानि आ संकट के संदर्भ सब सेहो उठेलखिन हेँ। पहिल पाठ मे जखन देखलियै तऽ हमरा लागल जे कोनो संदर्भ एहिमे छुटले नहि छै। एकटा जे छै संरक्षण कोना के कयल जाय, ओहि पर एकदम ध्यान आकृष्ट करने छथिन जे बाल बाल के जे काल्हि के पुस्ता छै, जंगल तऽ समाप्त भऽ रहल छै एखन, तऽ जंगल बचबै के नहि, काटे के दौर चलि रहल छै एखन, से समय मे ओकरा संरक्षण कोना के कयल जाय ताहि पर जखन जे ध्यान आकृष्ट करबै छथिन नया पुस्ता के, जे आबे वाला जे मनुष्य छै जे ओहि तरह से संरक्षण कऽ सकैया ओकरा सबके, ओहो एकदम बहुत बढ़िया गयात्मक लयात्मकता ततेक सुन्दर छै जे कतौ झंझट महसूस नहि हेतै बच्चा सबके पढ़ैतो काल, मोनसँ पढ़थिन। बहुत सुन्दर लागल, कतौ कोनो संदर्भ हमरा अथी नहि लागल। एकटा छै जे शिक्षाप्रद कोइ हिसाबसँ, जेना प्राण वायु दै छै जंगल, विष वायु पी लै छै जंगल। कतेक सुन्दर, एतेक मतलब छोट छोट वाक्य सब छै आ एकदम ज्ञात्मक छै, कतौ बच्चा सब अटकथिन नहि, ताहि हिसाबसँ बहुत सुन्दर छै। शुद्ध हवा के बात छै। सबसँ महत्वपूर्ण बात हमरा ई लागल जे जंगल पर्यटन के विषय सेहो उठायल गेल छै। मैथिली साहित्य में जंगल पर्यटन पर्यटकीय एकटा क्षेत्र भऽ सकै छै बाल बालिका लेल, से तऽ बहुत दूर के कल्पना लागल हमरा। हम जेना सोचलियै एहिमे ओहो विषय जंगल के पर्यटन के रूप में प्रवर्धन कयल जा सकै छै भविष्य के दिन में, चाहे करबाक चाही। एकटा जे छै बच्चा सबके जेना स्कूल से लऽ जायल जाइ छै कतौ घुमै फिरै लए, तऽ जंगल एकटा पर्यटकीय क्षेत्र भऽ सकै छै बाल बालिका के लेल। ई सब विविध वस्तु सब उठेने छथिन एहिमे। सबसँ नीक लागल हमरा जे इतिहास के विषय सेहो, जेना रामायण महाभारत के विषय उठेलखिन, ओहिठाम ओ खंड के हम 2-3 बेर पढ़लहुँ, हमरा एते नीक लागल। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। जी जी, फेर एक बेर अहाँ से बात करै छी। अब एहिसँ पहिने कि एहि पुस्तक के लोकार्पण में हमसब उपस्थित होय, एकटा से ई कहि सकै छी जे ई पुस्तक से अपना हाथ में लऽ के से नहि देख सकला हमर आदरणीय लेखक श्याम दरिहरे जी। ओ एकर ब्लर लिखने छलखिन और ई पूरा कविता जे छै मनीष अरविंद जी ई पूरा गीत से फोन पर हुनका से सुनबैत रहलखिन और ओ पूरा मनोयोग से सुनलखिन। एहि पुस्तक पर ब्लर्ब लिखबाक बेर में से जखन हम और मनीष अरविंद जी आ दरिहरे सर कॉन्फ्रेंस में रही तऽ बहुत हास परिहास के संग से फेर हुनका इहो कहलियनि जे एकरा कने से पैघ करियौ और पैघ से लिखियौ, तो ओ से लिखलखिन, हमर से मान रखलनि। ई किताब के छपबा से पूर्व ओ अचानक से हमरा सभक बीच से चलि गेला। एकर कचोट अछि, मुदा एहि पर से पहिल ब्लर्ब जे अछि से हुनके थिकनि, श्याम दरिहरे जी के। एखन एहि अवसर पर ओ मोन पड़ि रहल छथि। एहि बीच में की भेलै, बहुत बेसी दिन नहि भेलैए, सुंदरलाल बहुगुणा जी जे चिपको आंदोलन के प्रणेता रहथि और जंगल बचबै के एकटा हुनकर मुहिम रहनि, ओहो सुंदरलाल बहुगुणा जी एहि बीच में चलि गेला। तऽ आब तऽ जंगल के जहाँ तक बात छै तऽ ई तऽ पूरा हमरे सभक दायित्व छियै, साहित्यकारे सभक दायित्व छियै जे सुंदरलाल बहुगुणा के देखल सपना और हुनकर जे हाल हाल धरि जे काज सब भेलैए तकरा से हमसब कोन रूपे से लोक सबके प्रोत्साहित कऽ सकी। एहि सब पर बिंदु पर हमसब और बातचीत करब, मुदा ई क्षमा याचना के संग जे अहाँ सबके समय पर ई पुस्तक से अपन लेखक लोकनि लग नहि पहुँचा सकलहुँ, हालांकि बहुत शहर में पहुँच गेल छै, बहुत गोटे लग चलि गेल छनि, मुदा आइ जे हमर आमंत्रित जे अतिथि लोकनि छथि तिनका सब लग किताब नहि, तऽ ई किताब हमरा बुझने मनीष अरविंद छनि और हमरा लग अछि, तऽ हमसब ई पुस्तक के लोकार्पण करै छी। हम आग्रह करै छियनि मनीष अरविंद जी से जे ओ स्क्रीन पर अपन किताब के से देखाबथि, लोकार्पण वाला मुद्रा में स्क्रीन पर। आ जी अहाँके मोबाइल में हितनाथ काका के छनि, बहुत बढ़िया। प्रदीप बिहारी जी स्वागत करै छथि। स्क्रीन पर एखन पूरा चल जंगल चल चल रहल अछि। बहुत बहुत बधाई जी जी, धन्यवाद। एकर जे हम कहि सकै छी पछुलका कवर पर केदार भाई से बहुत बढ़िया से लिखने छथिन। आइ केदार भाई के अयबाको छलनि हेँ केदार कानन जी के, मुदा से हमसब जनै छी जो ओ गछियो के बहुत रास कार्यक्रम में अनुपस्थित होइ छथिन, से ओ हुनकर संकोची स्वभाव आर किछु नहि, ओ सुनैत हेता आ तैं ई कहबाक से हम साहसो कयल अछि। केदार कानन जी आइ रहितथिन तऽ हमसब एकटा से इहो बुझतियै जे कि जे आइ हुनकर से एकटा जे संकल्प छनि जे फेसबुक पर नहि आयब तऽ से टूटि जायत, तऽ से ओ नहि आबि सकला। तथापि ओ जतऽ कतहु सुनि रहल छथि हुनका प्रणाम करै छियनि आ एहि आयोजन में हुनका स्वागत करै छियनि। हुनके लिखल ई ब्लर्ब छलनि हेँ। एकटा हमरा लागल कि जे हमरा जखन ई कहने मनीष भैया जे अहूँके किछु लिखक चाही। तऽ हम एकटा बहुत पहिनेसँ एकटा हिनका पर कविता लिखने रही, व्यक्ति चित्रसँ, व्यक्ति सब पर जे हम कविता लिखै छी, तऽ हमरा लागल कि ओ कविताके सही जगह ई हेतै। हमर नवका संग्रहमे ओ कविता आबि रहल छै, लेकिन मनीष अरविन्दसँ जे हम ओ कविता ओ शीर्षकसँ ओ ब्लर पर ओ देलियै, ओ छै जे ओकर मूल भाव इएह छै जे हमरा सबके से एक दिन एहन हैत जे जहन पृथ्वी पर से न जंगल रहतै, न पानि रहतै, न ऑक्सीजन रहतै, न पहाड़ रहतै, मुदा एते भरोस अछि जे से मनीष अरविन्द जी के कथा मे, कविता मे, साहित्य मे जतबा जंगल छै, जतबा पानि छै, जतबा पहाड़ छै, जतबा आदिवासी छै, जतबा मनुष्यता छै, जतबे हरियरी छै, अगर जँ हमसब ओतनो के संरक्षित बचा ली, ओतनो बचि जाय, तऽ से तहन हम एहि पृथ्वी के, एहि प्रकृति के, एहि पर्यावरण के बचा के राखि सकै छी। मने कहबाक मतलब ई जे मैथिली मे एकटा दुर्लभ सन बात छै जे मनीष अरविन्द जी ओ एकटा एहन विषय पर से विपुल लेखन केलनि जाहि पर रह रहा से हमसब बहुत नहि लिख पेलहुँ। हालाँकि गोट पंगरा लेखन तऽ हमरा सबके अछि जे जंगल से गाछ से आदिवासी से हाथी भालू से एहि सब पर से अबैत रहलैए लेखनमे, मुदा जकरा विपुल कहै छियै, जकरा सघन कहै छियै, तऽ से तऽ मने एक छत्र राज जकाँ से एहि तरहक साहित्य लेखनमे हिनकर रहलनि अछि। तऽ से चाहे जिनगीके ओरियान करैत जाहिपर हिनका पुरस्कार भेटलनि ओ कविता संग्रह होय, चियाकी राज बाबा कथा संग्रह होय, अथवा मिच्छामी दुक्कड़म जे हिनकर उपन्यास एलनि से होय, चल जंगल चल छै, अथवा ओहूसँ पहिले निछच्छ होइत निछच्छ होइत बतावला जे संग्रह छनि जाहिपर कीर्तिनारायण मिश्र पुरस्कार भेटल हन से संग्रह होय, एहि सबमे निछच्छ बताबै तऽ ओहिमे ओहिमे से सेहो से ई चीज से देखबामे आयल। हमरा बुझने जे जंगलके चाकरी से एकटा पक्ष भेलै आ जंगल विषयक अध्ययन सेहो एकटा पक्ष भेलै, लेकिन मनुष्यता सेहो एकटा पक्ष छियै। और आइ जे विश्व साहित्य छै ओहि विश्व साहित्यमे मनुष्यता एकटा प्रमुख घटकके रूपमे एलैए और ओ मनुष्यताके बचबैके, अपन समाजके बचबैके जे चिन्ता छै, अपन गाम और अपन पृष्ठभूमिके बचबैके, अपन अतीतके जोगबैके जे एकटा आकुलता छै, ओ एकटा प्रमुख रूपसँ साहित्यमे एलैए। हम प्रदीप बिहारी जी भैयासँ आग्रह करै छियनि एहि सब सन्दर्भके समेटैत एहि किताबके प्रमुख पक्ष सब की छै और किया एकरा से एकटा जरूरी किताब मानल जाय मैथिली साहित्य के संदर्भ में। म्यूट, अनम्यूट, अनम्यूट। लेखन जे छै या कोनो लेखन, हाँ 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 केलहुँ। कोनो लेखक जखन लिखैया, कोनो कवि जे रचना करैत छथि तऽ हुनकर सोझाँ सबसँ बात छै कि एखन बात की समस्या छै, कोन चीजके लेल, आ ई हमर काजके प्रभाव की हेतै, ई देखै कते हेतै से नहि देखै होइ छै, मने की हेतै इहो हुनका टारगेटमे रहै छनि। तऽ एहि दृष्टिए जेनाकि भूमिकाके गप भेलै, भूमिकामे मनीष भाई लिखने छथि जे किछु अनायास आयब ई आयब। एकटा महत्वपूर्ण बात जे एहि सन्दर्भसँ जे हुनका भूमिकासँ हम लैत छी ओ छै, ओहिमे लिखल छै कि जंगल आ कविता दुनूके बचेबाक छै। कविता दुनू जीवन छै, जीवन हमर कविता अछि तऽ किया कविता अछि हमर जीवन। जे बात अहाँ कहलियै जे एखन सम्पूर्ण लेखन के जे एकटा मतलब स्वर, आब ई कहियौ जे स्वर कतेक तरहक छै, लेकिन सब स्वर में जे एकटा तार जाइ छै ओ तार छै जे हम मानवता के कोना बचबियै, हम मानवीय संवेदना के कोना जोगा के रखियै। सब ठाम कोनो ने कोनो रूपसँ एकरे क्षरण भऽ रहल छै, चाहे लोक अपन व्यक्तिगत मान्यता बदलि कऽ एकर क्षरण करैया या एहिपर आघात होइ भऽ रहल छै, विभिन्न तरहक एहिसँ क्षरण होइ छै। तऽ कोनो लेखक जे एखन एकटा सतर्क लेखक अछि हमरा जनैत, तकर चिन्ता इएह छै जे मानवता या मानवीय संवेदनाके कोना बचायल जाय। आब एहि पोथी के सन्दर्भमे जखन हम गप करै छियै, ई बात सब भेलै, एहिमे ई सहमति जे ई शिशुके लेल नहि छै, मुदा बाल गीत छै आओर बच्चा सभक ओहि ग्रुपके लेल छै। जेना बैद्यनाथ भाई कहलनि जे एकरा एकर बहुत आवश्यकता छै, बैद्यनाथ भाई सेहो कहलनि जे एकर आवश्यकता छै। ओ एज ग्रुपके लेल। तऽ एहिके देखैत जे प्रमुख चिन्ता छै जंगलमे, मात्र पर्यावरणे टाके बात हिनका नहि एलनि हेँ, हमर इतिहास छै जे हमर गौरव गाथा अछि, ताहिमे एकटा बात बड्ड महत्वपूर्ण एहिठाम छै, लिख कहलखिन हेँ जे जंगल केकरोसँ लै नहि छै, मनुक्खसँ तऽ लैते नहि छै किछु, मनुक्खके ओ दऽ रहल छै। तैँ ओ जंगल जे अछि से अयाची अछि। हिनकर गीतमे एकटा लाइन छनि, जंगल जे अछि अयाची छै, जे ओ बहुत स्वाभिमानी छै, ओ केकरो लै नहि छै किछु, सबके ओ दऽ रहल छै, मनुक्खके नहि लै छै। तकर सङ्गे सङ्गे जे बात एलैए एकटा जे आइ जखन अहाँ बहुत बढ़िआँ हमर बन्धु दरभेरे जी चर्च केलहुँ आ ओहि क्रममे की छै बहुगुणा जी चर्च जे भेल, महान पर्यावरण छथि, तहीसँ जोड़ैत हम ई बात कहऽ चाहै छी जे जते जंगल पर के जे क्षरण भऽ रहल छै, ओहिपर जे आघात भऽ रहल छै, तऽ हमरा जनैत जे पूरा मानवताके एकटा प्रतीकके रूपमे ई जंगलके ठाढ़ केलखिन हेँ। पूरा मानवता छै ताहिके प्रतीकके रूपमे जंगलके ठाढ़ छै, आ ताहिके लेल एकटा आह्वान छै गीत पोथीमे सेहो एकटा आमंत्रण छै सेहो जे हम एकरा बचेबै तऽ हम बचि कऽ रहब, हम एकरा संग छी, हम चलि रहल छी, तऽ से आह्वान छै। ताहि दृष्टिकोणसँ सेहो आब दोसर सबसँ बात ई छै जे संकट जे खण्ड खण्ड भेलै हँ, जे संकटमे जे संकटसँ एकरा जंगल पर अखन ई संकट एलैए, तकर बाद विविधमे अपन जे किछु बात आओर छै से कहल जा रहल छै। तऽ सम्पूर्णतामे ई किताब जे छै उपयोगी, आ एहिके लेल जे हेतै से ओ बच्चे टाके नहि छै, बच्चाके पिता आ पितामहके लेल सेहो बड्ड जरूरी छै। जे भने ई एहिमे ज्ञात लयबद्धता छै, गेय छै, ई सब कुछ छै जे एकटा गीतके होमक चाही। एकर सङ्गे सङ्गे वस्तुगत आ विषयगत जे छै से ई सब एज ग्रुपके लेल आवश्यक छै आ महत्वपूर्ण बनि सकलैए। आ जेना अहाँ कहलहुँ जे भाई मनीष अरविंद जी के हम तऽ कहै छियनि जे एक छत्र जकरा कहै छै से जंगल पर छनि, तकर इएह कारण छै जे ओ जंगल पर के पढ़लनि हेँ, बुझलनि हेँ आ जंगलमे भिजला अछि, ओ हुनकर विभाग सेहो छनि, हुनकर विषय सेहो छनि। तैँ एहन एहन ठामसँ जे रचना अबै छै तऽ ओ हरेक स्तर पर, ओ विषयके स्तर पर, ओ शिल्पके स्तर पर, ओ मनुक्खके मोनके छुबाके स्तर पर, सब स्तर पर मे ओ छाप छोड़ैत जाइ छै आ सफल होइत जाइ छै। तैँ सम्पूर्णतामे ई एकटा आवश्यक किताब हमरा सब लग एला, जकर हमरा सबके स्वागत करक चाही, हमरा सबके पढ़क चाही, आ एकरा पढ़बे टा नहि चाही, हमरा सबके गुणक सेहो चाही। तैँ एकटा महत्वपूर्ण पोथी एकरा मानै छी। एक बेर आर कष्ट देब अहाँके, से कनि हम प्रहरी जी के विचार लऽ लै छियनि तकर बाद। प्रहरी जी काल्हिसँ बहुत खुश छथि। आइ हमरा लगैए जे हिनकर से बामा छाती पर बैज लागल छनि, हम जतऽसँ देख नहि पाबि रहल छी जी। काल्हि नीरज चोपड़ा सूबेदार ओ भारतके लेल स्वर्ण पदक अनलनि, तकर बादे से देशके सब सैनिक सब बैज लगा के, हमरा लगैए सएह कारण रहल हेतै। अथवा 15 अगस्त आबि रहल छै तऽ तकरो तैयारी मेजर साहेब कऽ रहल होथि। से बहुत नीक लागि रहल छी सर बैच के संगे। हमरा लगैए जे मैथिलीमे पहिल बेर कोनो आयोजन भऽ जाहिमे सैन्य अधिकारी अपन बैच के संग उपस्थित छथि, ई एकटा हमरा सबके दुर्लभ अवसर देलहुँ अछि। अहाँके बहुत बहुत बधाई दै छी सर। नीरज चोपड़ा छी तऽ अहीं सब डिपार्टमेंटके, मुदा देशके लेल बड़का काज केलनि अछि आ हमरा देशके एकटा सोना अनलनि अछि। काल्हि अहाँके स्टेटमेंट सब हम देखैत रही फेसबुक पर। ई जंगल वाला ई जे किताब छै सर, ई अहाँके लगैया जे कि जे ई केवल बच्चे के दायित्व के अंतर्गत छै, बल्कि माता पिता के अपन बच्चा के संस्कारो देबाक चाही एहि किताब के संगे, जे कि जे जंगल लगा, जंगल बचा, जंगल के यात्रा कर, जंगल पर्यटन के बात केलनि अछि विजेता जी, तऽ ओहि सब दिसन से अहाँके की लगैया? अहाँ तऽ बहुत रास जंगल देखलियै, कश्मीर के कोनो एरिया में अहाँ जहन पोस्टेड रहियै तऽ ओतऽ अहाँ बहुत रास गाछ लगेलियै और ओकर एकटा संस्मरण सुनबैत रही अहाँ जे केना ओतऽ अहाँ सेब के बगान लगेलियै और सेब के जे बगान लगेलाके बाद अहाँ सेवानिवृत्त भऽ गेलियै। सेवानिवृत्ति के बाद एहन भेलै जे 10 साल बाद 15 साल बाद से संजोग से ओही बगान के सेब से अहाँ लग पहुँचैया और अहाँ कहै छियै ओ गाछ के ओकर ऋण मोन छलैया जे ई गाछ हम लगेने रहियै, हम सेवानिवृत्ति के बाद ओतऽ से 1000 किलोमीटर दूर से बैंगलोर की कतहु आबि गेल रहियै आ हम बिसरा गेल रहए, लेकिन ओ गाछके मोन रहै, ओ अपन फल से कोनो अधिकारीके माध्यमसँ हमरा पठेलक आ निजी यात्रा वार्ताके क्रममे ओ कहलक ये उस जंगल का ये फल है। तऽ अहाँ कहलियै जे ओ गाछ हमही लगेने रही। एहन तरहक संस्मरण अहाँसँ सुनबाक अवसर भेटल छल। तऽ ओतऽसँ जोड़िके से हम ई पूछै छी जे गाछ अयाची छै, जंगल अयाची छै, ओ मांगै किछु नहि छै, दै खूब छै, जकर चर्च प्रदीप बिहारी जी केलखिन हेँ। एहि सबटाके संदर्भके समेटैत अहाँके वक्तव्य सुनऽ चाहब। प्रहरी जी अनम्यूट कऽ लिअ, अनम्यूट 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 अनम्यूट। अहाँके अथी बन्द अछि, अनम्यूट कऽ लिअ। जी ठीक अछि। फेर भऽ गेल, फेर भऽ गेल, नहि भेल, फेर भऽ गेल। आब हँ हँ ठीक है ने? जी। हँ, तऽ हम सबसँ पहिने ई कहब जे देखियौ, सबसँ पहिने खिलाड़ी सबके बधाई दऽ देल जाय। बहुत दिनका बाद मन जुड़ायल है जे स्वर्ण पदक सेहो एलै आ बाकी कोनो खिलाड़ी कोनो एहन मौका नहि देलकै जे हमरा सबके ओहि दुआरे नीचा गर्दन झुका कऽ चलऽ पड़े। सब संघर्ष केलकै। अरे केओ हारलै केओ जीतलै अलग बात छै, बहुत विश्व स्तरीय संघर्ष छै, कोनो छोट बात तऽ छलै नहि। लेकिन जाहि तरहसँ जाहि स्तरसँ अपन सबक खिलाड़ी सब एहिमे लड़ला है आ एहिमे संघर्ष केलनि है, तकर मने सबके बधाई, सबके शाबाशी, पूरा देश के बधाई। एहन समय बहुत दिनका बाद एलै है, तैं हमसब एते खुश छी। हम अपन मेडल एहि दुआरे लगेलहुँ जे हमर सैनिक काल्हि बहुत नीक काज केलक, स्वर्ण पदक अनलक। ई हमर सेवा काल में हमरा सबके मेडल देल जाइ छै सेना में, जहाँ 9 साल पूरा केलहुँ, 20 साल पूरा केलहुँ, कोनो खास क्षेत्र में काज केलहुँ, हिमालय के छै, एहि तरह से कएकटा चीज देल जाइ छै जे सेना ओकर मान्यता दै छै जे अहाँ ई सब केलहुँ, एतबा दिन सेवा केलहुँ, तकरा तकर तऽ तकरे कोनो वीरता पुरस्कार एहिमे नहि अइ। वीरता पुरस्कार आमतौर पर मृत्यु उपरान्ते देल जाइ छै। तऽ हम भाग्यशाली छी जे एहन नहि जे हम कोनो कायर छलहुँ हेँ, लेकिन जीवैत छी एखन तक आ पुरस्कार भेटल छै बात छै। तऽ तैं दोसर बात हम ई कहऽ चाहै छी जे जंगलसँ संदर्भित मनीष जी बहुत प्रासंगिक बात सब अनलखिन हेँ। आर ओहिमे खास छै जे जेना ई बाल पुस्तक वाला सवाल अहाँ कऽ देलियै। बाल पुस्तक हम तऽ नहि मानै छी, हमरा ओहू उम्र मे अगर ई पढ़ि के एते आनंदित अइ मन, तऽ हम तऽ एकरा बाल पुस्तक तऽ नहि, अपना किया लिमिट कऽ रहलखिन हँ से हम नहि जनै छी। लेकिन आब बच्चा के के मोटिवेट करै छै? हम एकटा अपन व्यक्तिगत अनुभव तऽ उदाहरण दऽ रहल छी अहाँके जे जतऽ रहलहुँ जंगल मे रहलहुँ, लऽ कऽ चल जाइ छलियै धिया पुता के घुमाबऽ लए, एखनो चल जाइ छी। एखनो गाड़ी एहिठाम से बंगलोर से पकड़ै छी, पश्चिमी घाट के हरियरी बरसात के बाद, एखन तऽ कोविड दुआरे नहि जा सकलहुँ 2 साल से, 3 बेर भऽ एलहुँ हेँ। जेबै ने मन हरियर भऽ जायत। 300-400 किलोमीटर के रास्ता छै पश्चिमी घाट के, आ दक्षिण से शुरू करू आ उत्तर तक चल जाइत रहू, आ हा हा की आनंद छै। मने ओ जे गेल सएह बुझलकै। आ जोग फॉल एखन बरसात के बाद एखन उफान पर रहै छै, ओ देखैत घुरल चल आउ तऽ कएक दिन तक नींद नहि होइ छै। ई एक बात कहलहुँ। तैं बच्चा सबके माय बाप के लऽ जेबाक छै, लऽ जाइ छै। इम्हर कर्नाटक मे तऽ रिवाज छै। वक्ता कहलनि जे ई पर्यावरण टूरिज्म होना चाही। एहिठाम तऽ टूरिज्म आम छै, एहिठाम तऽ ट्रेकिंग टीम फलना टीम चलिते रहै छै, कएकटा टीम वाला सब फँसि जाइ छै जंगल मे जाकऽ आ तकरा जंगल विभाग से मदद निकालि कऽ आनै छै। एहिठाम ई छै साइकिल पर पैदल एहिठाम के धिया पुता सब टीम बना कऽ, लोको सब पैघ पैघ लोक सब टेक्निकल लाइन मे काज केनिहार सबक टीम छै, ट्रेकिंग टीम छै। हमरा निमंत्रण अबैत रहै जे अहूँ चलू, आ से एहिठाम नहि कतऽ कतऽ जाइए, ओ सब हिमालय मे कतऽ कतऽ के ट्रेकिंग होइत रहै छै। तैं ई हमरे सब ई हम कमजोरी कहब जे मिथिला मे ई कमजोरी छै, हमसब ट्रेकिंग मे नहि जाइ छी, हमसब कोनो तरहक एडवेंचर मे जल्दी नहि बढ़ै छियै। हमर सबक छै जे बस पढ़ो लिखो, जल्दी से नौकरी पकड़ो, IIT जाओ, मेडिकल करो, अफसर बन जाओ, मौज करो। ई प्रवृत्ति जा नहि बदलतै ता एहिमे सुधार नहि हेतै। मिथिला के लोक कोनो देह दशा मे जते अहाँ खिलाड़ी देखलियै काल्हि परसू मे ककरो से कम छै यौ, एक से एक बलवान सब छै, एक से एक छै, लेकिन ओ वातावरण नहि छै, ओ सोच नहि छै, तैं हमसब पाछू छी। जंगल के प्रति ओ लगाव नहि छै। एहने छै जंगल हमरा सबसे बहुत दूर छै, नेपालक जंगल बहुत लग छै, कहियो खुला बॉर्डर छलै पहिने, तऽ कहियो जाउ घुमि फिर के चलाउ, देख के चलाउ, रहि के चलाउ। तैं ई प्रवृत्ति जगाबऽ पड़तै। बंगाली से सीखू। बंगाली सब देखबै, कोनो पर्यटक स्थल पर जाउ, कोनो जंगल में जाउ, झुंड के झुंड बंगाली सब पेट काटि के पैसा जमा करैया आ जाइया एहि तरहक एडवेंचर पर, एहि तरहक पर्यावरण से प्रकृति के देखऽ लेल आ ओहिसँ सीखऽ लेल आ ओकरा बचाबऽ लेल। तैं हमरा सबके संरक्षण तऽ करबे के छै, ई प्रवृत्ति जगाबऽ के छै, आ जाहिमे कि हिनकर ई कविता जे छनि से बहुत सहायक हेतै, किया तऽ माइयो बापके एहिसँ मोटिवेशन हेतै आ बाल बच्चाके तऽ हेबे करतै। तैं ओहि चीज पर जोर देना चाही आ ओ चीज करऽ के छै। आब छै अनुभव जंगल, जेना ई लिखलनि हेँ जे जंगलमे भयानक सेहो छै, कोमल भाव सेहो छै, जे कहलनि। आ भयानक हम अहाँके कहै छी जे व्यक्तिगत अनुभव कहलहुँ गाछवला, एहि चीजके हम मानै छी, प्रकृति कतहु ने कतहु मनुक्खसँ जुड़ल छै। सत्ते हमरा जे गाछ लगेलहुँ हम कश्मीरमे नहि लगेने छलहुँ, उत्तराखण्डके हिमालयमे, ई जतऽ अहाँके ई जे जाइ छथि मानसरोवर यात्री सब, ओहि मतलब रास्ताके हम रक्षक छलहुँ बहुत दिन तक। कैलाश मानसरोवर के जे रूट छै लिपुलेख पास दिस, ओते उमरे छलहुँ हेँ। तऽ आब एहिमे ई एकटा बात कहि दी जे गाछ लगेबाके अपन अपन लोकके मंतव्य होइ छै, अपन अपन एकटा उद्देश्य होइ छै। तऽ ओतऽ जे हम गाछ लगेलहुँ से ई नहि बुझियौ जे मने एकदम यथार्थ बात कहि रहल छी जे पर्यावरणके रक्षा विचारमे प्राथमिकतामे नहि छल। ओहिठाम रौद बड्ड लगै छलैए, जे हमर सभक पहाड़क स्लोप छलैए से पूरब दिस छलैए, तऽ भोरसँ लऽ कऽ आ नेपाल दिस से जे सूरज उगै, नेपाल ओहि कात काली नदीके ओहि कात खूब घना जंगल छलैए, आ अपन दिसका जंगल हमसभ सभटा भकोसि गेल छियै काटि कुटि कऽ, तऽ इम्हर बड्ड गर्मी लगै। तऽ हम देखलियै जवान से विचार केलियै, कहलियै बचल की उपाय कयल जाय, तऽ गाछ लगायल जाय, कहियो ने कहियो कोनो कोनो जवानके तऽ फायदा हेतै कनि गर्मी से निजात। ओहियो ऊँचाइ पर गर्मी लगै छै, जहन पाथर गरम भऽ जाइ छै, बड्ड गरम लगै छै, 9,000 10,000 11,000 फीट पर बड्ड गर्मी भऽ जाइ छै। तऽ एहि मंतव्य लगेलहुँ, लेकिन लगेलाके बाद वएह जहन फल भेटल आ से अनायास भेटल, हमरा नहि बुझल छल जे फल हमरा तक पहुँचत, तहन मोन खुश भऽ गेल। आ देखियौ कोन भावे लगेने छलहुँ हेँ आ कतऽसँ केहन सुन्दर जंगल छै ओहिठाम, अखरोटके जंगल भऽ गेलै, अखरोटके 200 गाछ आ 150 सेब लगेने छलियै, हमर सबके इलाका छल तऽ ओहिमे, आ एखन सब मौज कऽ रहल है, आनन्द कऽ रहल है। तैं ई कतहु ई सोचिके ई नहि करू, कते ठाम रहलहुँ, कते ठाम गाछ लगेलहुँ, गामोमे लगेलहुँ, पर्यावरण बदलि जाइ छै। हमरा गामक लोक आब ई कहने छलियै ने मनीष जी से जे गप भेल जे करीब करीब 1000 गाछ हम लगेने छी, औरो लोक सब लगेने छथि, तऽ ओहो ओकरो असर छै पर्यावरण पर। हमरा गाममे एखन बेसीतर वृद्ध 90 96 95 जा रहल छै, एकर कॉम्प्लीमेंट हमरा गौआँ केलक। 8 ईस्वी 7 ईस्वी 8 ईस्वी में गाम में गाछ लगेने छलहुँ हेँ, कहलक जे अहाँ ततेक गाछ रोपि देलियै, ततेक ऑक्सीजन छै जे आब कोनो बुढ़बा बुढ़िया मरिते नहि छै, फेफड़ा एकदम बुलंद रहै छै सबक आ सब जी रहल छै। दोसर हम देखलियै पर्यावरण केना अपनाके कऽ लै छियै मदद या करवा लै छै हमरा सबक हाथे। एकटा पोखरि बनेलहुँ, खुद खुनेलहुँ जे माछ पोसब, माछ तऽ नहि एखन तक बेसी हाथ लागल है, लेकिन ओहिसँ फायदा ई भऽ गेलै जे ओकर जे पार बनेलियै तकरा पानिके सोह जे पकड़लकै तऽ 150-200 बीघा जमीन ओहि पाछू जे छै पश्चिम से उपजऽ लगलैए, तऽ ओकरा सबके मने आब ओ शीतलता भेटऽ लगलैए आ उपजा बढ़ि गेलैए। तऽ ई गौआँ सब कॉम्प्लीमेंट कऽ जाइए। आ ई हमरा इनडायरेक्ट इफेक्ट कहि रहल छी, हमसब लगबै छियै कोनो पर्पससँ, ओकर फायदा पर्यावरणके होइ छै। तैं सबके ई प्रयास हमरा सबके करऽ पड़त। एहिमे देखियौ जागरूकता कविता ई लिख देलखिन, आब ई सरकारक तऽ बुझिते छियै वही खाता चलै छै जे एहि मदमे पैसा सैंक्शन हेतै तहन प्रचार हेतै कि नहि हेतै, तैं कते सरकार एकरा एडॉप्ट करत नहि करत, लेकिन ई सुंदरलाल बहुगुणा से छोट काज नहि कऽ रहला है। ओहि विभागमे रहैत एहि तरहक रचना केलनि हेँ आ एतेक नजदीकीसँ सब कठिनाइ, ओहि संरक्षक वन संरक्षक सबक कठिनाइ सेहो वर्णन केने छथिन किताब। तैं जे किछु छै ओकर पक्ष जे छै, कीट पतंग केना रहै छै, जंगलमे संघर्ष केना छै, एहिमे जंगलमे एकटा हम मने अपन अनुभव कहि दै छी, जंगली बाघके हम 20 गज दूरसँ देखने छी कुमाऊँके जंगलमे। हम कोनो नहि शिकार करऽ गेल छलहुँ, हमसब अपन अभ्यास करैत रहै छी युद्धाभ्यास, ताहिमे गेल छलहुँ हेँ। रातिके युद्धाभ्यास खतम कऽ कऽ अपन इलाकामे धारचूला लगमे छलहुँ हेँ, काली नदीके कातमे, आ ओहि कात नेपाल छै, एहि कात भारत छै, ई अहाँके पिठौरागढ़सँ आगू छै। तऽ घुरल अबै छलहुँ अपन सैनिक सब सङ्गे, तऽ सेनामे नियम छै जे चलै कालमे केओ बजतै नहि रातिके, एकदम खुसुर फुसुर नहि होना चाही, पैर तकके आवाज नहि आना चाही। ई अभ्यास एहि दुआरे दुश्मन लग अहाँ जाइ छी, नजदीक जाइ छी तऽ ओकरा आवाजसँ पता नहि लागै जे अहाँ आबि गेलियै। तऽ ओ अभ्यास छै, ओ बहुत हमसब सख्ती रखै छियै। तऽ 2-2.5 राति के बजि गेल छलैया आ 6 किलोमीटर हमरा सबके आओर जेबाक छल धारचूला पहुँचल लए। परिवार ओहिठाम छल तऽ सब छलै जे आब जाकऽ आराम करब, खतम भऽ गेलै। चलल जाइ छलहुँ तेजीसँ, हम सबसँ आगू छलहुँ हेँ। हमरासँ आगू एकटा 10 गज आगू कुकुर छल छोटका, एप्सो कंपनी के कुकुर छलै, से आगू आगू दौड़ल छल, दुलकल जाइ छल घरमुँहा। तऽ एकाएक देखलियै पाछूमे खुसुर फुसुर के आवाज सुनाइ पड़ल। तऽ तमसा के पाछू तकलियै, हल्का चांदी जोड़िया छलैया, देखाइ पड़ै छलैया। जवान सब पाछू पाछू अबै छल बेचारा सब। घुमि कऽ देखलियै किया आवाज भऽ रहल है। तऽ तुरंत हवलदार मुजर कान में कहलक जे साहब बाघ। आ बाघक नाम सुनलहुँ, आमतौर पर बाघक नाम सुनि कऽ डर होना चाही, तऽ हमरा डर तऽ नहि भेल, लेकिन उत्सुकता से देखलियै कहाँ बाघ। तऽ ओहि हाथ एना कऽ देलक, दहिना कात खेत में छलै, सड़क से नीचा 20 गज पर बाघ। आ बाघक नांगरि ठाढ़ छलै एकदम, मने क्रॉचिंग पोजिशन में छल, कूदऽ लेल तैयार। ओ कुकुर दिस ओकर ध्यान छलै। तऽ आब हमरा हाथ संगमे हथियारो छल, सब चीज छल, लेकिन हमसब अभ्यास में गोली लऽ कऽ नहि जाइ छी। तऽ एकाएक रिएक्शन भेल जे आब एकरा बचाबी कुकुर के, ई तऽ खा जेतै। ओकरा लेल रसगुल्ला होइ छै बाघ लेल कुकुर। तऽ हम हल्ला केलियै आ दुनू हाथ उठा खूब जोर से चिकरलियै। आब अहाँके अपमान ई बुझायल जे ओ हमरा दिस तकबो नहि केलक, तुच्छ प्राणी बुझि कऽ, नरभक्षी बाघ नहि हैत, हमरा दिस घुमि कऽ देखबो नहि केलक जे की हल्ला कऽ रहल है। एकदम ध्यान ओकर कुकुर पर रहलै। हम कहलियै बाप रे, एकदम दुर्घर्ष जीव अइ। ताबत में जवान सब जे छै हमर से पाछू से सब हल्ला केलकै। तहन बगवा के भेलै जे हमरा तऽ आब 100-150 आदमी घेर लेलक, मारल जायब। तऽ ओ कुदि कऽ हवा में छलांग मारि कऽ चल गेल। आब एहिठाम एतेटा खिस्सा एहि दुआरे कहलहुँ जे ओ जे सुन्दरता छलै ओहि जंगली बाघ के, एकदम छलै तगड़ा जे होइ छै तगड़ा। हमसब जे देखै छियै चिड़िया खाना में, ओहिसँ 4-5 गुना मने ओकरा आओर सशक्त कऽ दियौ। आर ओ जे कुदलै हवा में, से एहन विलक्षण दर्शन भेल जे हम की कहू, हमरा 2-3 दिन तक मने नींद नहि भेल ओहि खुशी में जे की देख लेलहुँ। आ तखन फेर भान भेल जब ओ 20 गज छल जे हमरे दिस कुदिते तहन की करितियै। ई बाद में फुरल, पहिने तऽ ओकरा हम खुश रहलहुँ कए दिन तक जे बाप रे की देख लेलियै, अद्भुत दृश्य छै। तैं जंगल के जे छै से अद्भुत दृश्य होइ छै, गाछ पात से लऽ कऽ कीट पतंग से लऽ कऽ आर वन्य प्राणी संरक्षण। आर देखियौ, हमरा सब दिस एखन नहि पहुँचलैए, आब शायद किछु नीतीश जी कह रहला है जे नालंदा में कोनो वन्य प्राणी संरक्षण बना रहलखिन है। एहिठाम बंगलोर में छै, एहिठाम के नेशनल पार्क अहाँ देखबै, ओहिमे सब जानवर छै, जानवर खुला में छै, मनुख गाड़ी में बैस के जाइ छै आ सुरक्षित देख के चल अबै छै। टाइगर रिजर्व छै, बिहारो में छलैया, हजारीबाग में 1000 बाघ छलै, तें हजारीबाग। तऽ ई सब बात छै, लेकिन हम संरक्षण नहि कऽ पेलियै, हमसब नहि ओहि ढंग से सोचि पेलियै। बहुत एहि चीज में चेतना आनऽ के जरूरत छै। आ एहिमे बहुत वन्य जाति जे छै से बहुत मदद करै छै आ वएह सब संरक्षण करतै फेर। लेकिन एकटा बात एहिमे हम कहब जे संरक्षण, हम विशेष कनि भटकि रहल छी, मनीष जी माइंड नहि करता, हम आबि रहल छी किताब पर, किताब हम पूरा केलहुँ हेँ। लेकिन हम कहलहुँ जे वन संरक्षण जे छै ओहि लेल भय पैदा, भय हम एहि दुआरे कहै छी, प्रेम से नहि लोक, आबक लोक खास कऽ घोर कलयुग में लोक प्रेम से नहि सुनत जे अहाँ कविता सुनेबै तऽ लोक मानि जायत, नहि। कश्मीर में बड़ा, हम जतऽ छलहुँ हेँ दक्षुम जगह छै अहाँ कोकरनाग से आगू, बड़ा घनगर जंगल छलै, मने 1000 की कए लाख बरस पुरान जंगल छै। तऽ ओहिठाम के लोकके हम पुछलियै जे इतना कैसे बचा हुआ है, तऽ ओ सब कहलक जे ओहिठाम के नियम छलैया राजा के समय में या बादो में जे जंगल के अंदर अगर कोनो आदमी एकटा ब्लेडो संगे पकड़ल जेतै, एकटा माचिस संगे पकड़ल जेतै, तऽ ओकरा 100 टका फाइन आ 6 महीना के जेल हेतै। ई भय जा लोक में नहि हेतै, मने अहाँ जंगल के नुकसान करै लए जा रहल छी, माचिस लऽ कऽ दियासलाई लऽ कऽ जा रहल छी तऽ, आ चाकू या ब्लेड लऽ कऽ जा रहल छी तऽ कोनो ने कोनो गाछ के अहाँ नुकसान करबै। तऽ ताहि दुआरे ओ फाइन छलैया, ओ दंड लगै छलैया, आ तैं गाछ पात के कतहु नुकसान नहि छै, एखनो ओहिना संरक्षित छै। हँ, वन्य प्राणी नहि छै कश्मीर में, अहाँके भालू छोड़ि कऽ आन प्राणी नहि भेटै छै जल्दी। तऽ हम ओहो पुछलियै लोकल के, तऽ कहलक जे हम लोग बड़े गंदे लोग हैं, सब खा गए। तऽ खा तऽ गेलै पंडितो सबके, ओ सब तऽ अपने हाथ पैर किटमुक जकाँ खेने गेल। आब शायद बुझाइया जे सुधरत, लेकिन ई चीज भय पैदा करऽ पड़तै आ परसुएशन छै, सब चीज छै। हम देखै छियै, हम आंध्र में देखने छियै जे एकटा जंगली खरहा के पकड़ि के नेने जाइ छलै केओ मोटरसाइकिल पर, खेहारलकै जंगल वाला अपन गाड़ी लऽ कऽ, ई तो हमारा जानवर पकड़ के ले जा रहा है मारने के लिए। तऽ ओहि तरहक भावना आनऽ पड़तै, ओहि तरहक रक्षा आनऽ पड़तै। आब किताब, जी हँ, आब किताब पर अबै छी। मनीष जी के हम बधाई दै छियनि जे एहि तरहक किताब, मने नौकरी अलग बात छै, आ ओहि चीज के ओतेक संवेदना पूर्वक हरेक पक्ष के गुननाइ आ ओकरा जोड़ि के लिखनाइ, ई बहुत भारी बात छै। जंगल भयानको होइ छै, रातिमे जायब तऽ डरो लागत। आइ काल्हि तऽ ट्रैप कैमरा रहै छै, ओहो देखा दै छै जे कतऽ कोन बाघ एलै, कतऽ की एलै, आ ओहिसँ एनालाइज होइत रहै छै। लेकिन एकटा चीज एहिमे किताबोमे ई लिखलखिन ओहि चीजके, अहू लोकके अवेयरनेस हम एहि दुआरे कहै छी, जेना कर्नाटकमे छै, अगर हाथीके झुण्ड जंगल टपतै, हिनकर किताबोमे छनि, हाथीके झुण्ड नुकसान करै छै, अबै छै, खेत खा जाइ छै, घर उजाड़ि दै छै। तऽ ओहिमे ई छै जे हाथीके झुण्ड एतै तऽ एहिठाम की केने छै, गामे गामे मोबाइल ग्रुप बनेने छै, आ ओहि पर एक दूसरा खबर करैत रहै छै, झुण्ड आब तोरा गाम दिस जा रहल छौ, तोरा सड़क दिस जा रहल छौ। अहाँ देखबै एहिठाम ट्रैफिक रोकि देल जाइ छै हाथीके सड़क टपाबऽ लेल, घंटो घंटा सैकड़ा के सैकड़ा गाड़ी ठाढ़ रहै छै चुपचाप, केओ नहि प्रोटेस्ट करै छै जे हाथी टपतै सड़क पहिने, हाथीके झुण्ड, तखन गाड़ी चलतै सड़क एहि कात ओहि कात एतै गाड़ी। हाथी चुपचाप देखै छै, कनी काल ध्यान दै छै जे केओ हमरा नहि सड़क पर खतरा अइ, तहन टपि जाइ छै अपने आप। तऽ ओहि तरहक भावना आनऽ पड़त। एहि सबसँ बंगलोर कर्नाटकके खास कऽ कऽ हम एहि दुआरे तारीफ कऽ रहल छी जे जीव दया बड्ड छै एहिठाम। अहाँके बंगलोरमे दिनमे कोयली गाबैत भेट जायत, main road M G road छै, ताहि पर अहाँके कोयलीके स्वर सुनाइ पड़ि जायत, किया तऽ केओ एहिठाम छेहारे नहि छै। अपना सब दिस एकटा कुकुर चलायत तऽ कहबै लगा तऽ एकरा मार, से नहि। एकटा कुकुर अगर छै, ओहिनो छै, अनेरुआ छै, सबके दया करै छै, देख ई भावना हम। जी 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 जी, धन्यवाद धन्यवाद प्रहरी सर, बहुत बढ़िआँ से विस्तार से किछु संस्मरण और किछु से पुस्तक के संदर्भ में बहुत बढ़िया बात सब कहलिए, आभार व्यक्त करै छी। बादमे समय बचत हमरा देब अजीत जी, किताब पर। ठीक ठीक, रहि हाँ हाँ, अहाँके समय बचत हमरा जरूर देब, से हम कहै छी। जरूर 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 जरूर। हम वैद्यनाथ सर से, वैद्यनाथ सर से हम आग्रह करै छियनि, ओ पंजाबी साहित्य सेहो पढ़लखिन हेँ, हिन्दी साहित्य सेहो पढ़लखिन हेँ, मैथिली सेहो पढ़लखिन हेँ। मैथिलीमे आओर पंजाबीमे आओर हिन्दीमे अन्यो पढ़ने हेबै, बाल साहित्यके अगर हम सन्दर्भ देखै छियै तऽ ओहिमे से तुलनात्मक दृष्टिकोणसँ से ई की लागैए एहि किताबके बनिस्पत केना कतऽ देखै छियै? अगर पंजाबी, हिन्दी आओर अन्य भाषाके जे जंगल गीत सन्दर्भ छै आओर कोनो ध्यान पर अबैत हुए तऽ ओहि सन्दर्भमे अपन बात राखल जेतै। म्यूट कऽ लिअ, अनम्यूट। जी ठीक अछि। हँ, हम ई कहैत रही जे हम पहिने चर्च केलहुँ हँ जेकि हिंदी में, हिंदियो में बाल साहित्य में एखन एहि तरह के एक विधा, एक परिवेश के समर्पित, एक प्राकृतिक उपादान के समर्पित कोनो एहन एक केंद्रित कोनो एहन पुस्तक नहि छै एखन तक। आ पंजाबी में जे बाल साहित्य छै, पंजाबी के बाल साहित्य में छोट छोट छै, उपदेशात्मक कथा सब छै, उपदेशात्मक। प्रकृति संगे ओहन एखन हम देख पढ़ै छियै, एहन बात नहि छै। ओहिमे दर्शन सिंह आसठ बढ़िया कथाकार छै पंजाबी के, ओ एखन लीड कर रहल छै, ओ पंजाबी कथा के दिशा दऽ रहल छै। हिंदी तऽ खैर बहुत समृद्ध छै, लेकिन हिंदी में बहुत विविधता छै, हिंदी में विषय के बहुत विविधता छै, मगर मैथिली में ई जे मैथिली में बाल साहित्य जो बहुत बढ़िया जा रहल छै, मगर ई जे पोथी जे छलै ई एक तऽ हम तऽ एकरा मानबै जे एते प्रकृति के सरोकार छै, एहि अथी में प्रकृति के बारे में एते चिंता छै, पर्यावरण के एते चिंता छै, ई चिंता मैथिली में हमरा लागे पहिल पोथी छै, एकदम फोकस छै, केंद्रित छै एहिमे, एकर हर अंग में कहै छै ने गत्तर गत्तर, तऽ गत्तर गत्तर में एकरा यह चिंता छै। और हम संगे संगे एकटा बात मौका के फायदा उठाबऽ चाहै छी जे हम ई कहऽ चाहै छी जे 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 लिखला मनीष जी जतबा लिखला ओहिमे हमरा सबसँ बढ़िया जे लागल एहिमे जे लिखलखिन नहीं, वन में कविता, कविता में वन, अद्भुत छै दोनों के संगम, विश्व दिवस छै मार्च 21, यह गेल अछि मोन में बैस, कविता में जंगलक गप सब गूंथि गाबि एकरा ओ गहन प्रचार। ई एकर एकटा मतलब बहुत संवेदनशील पक्ष छै। आर जेना हम ई कहब जे एहिमे जे कहलखिन मनीष जी जे कविता आर वन, कविता वन में हम एकर साम्य देखै छियै, साम्य ई देखै छियै हम जे जंगल में या वन में जे विविधता छै, जैव विविधता, तऽ जैव विविधता के जेना जंगल में आवश्यक छै तहिना हिनका अनुसार हमरा सबके सेहो समर्थन में छियै जे कविता में सेहो विविधता के आवश्यकता छै। कविता एका एका की कहै छै, ओ एक दिशा एक भगा नहीं हो, मतलब ओहू में विविधता होके चाही, राग में, छंद में, शैली में, जकर ई समर्थन करै छथिन, जकर ई सपोर्ट करै छथिन। आ ताहि लऽ कऽ हमरा ई बहुत बढ़िया लागल एहि चलते। आर मैथिली में तऽ हम एकरा मैथिली साहित्य, मैथिली साहित्य में एहि पोथी के हम वरदान मानि रहल छी। ई हमरा लेल, हमरा हमरा दृष्टि में ई वरदान जकाँ छै, जाहिमे एते बढ़िया अहाँ अहाँ 12 साल से लऽ कऽ दस दस दसो साल कहि सकै छी अहाँ, 10 साल से लऽ कऽ 15 साल 16 साल तक के बच्चा जे छै ओकरा अहाँ एकदम सब पूरा हाँकि रहल हाँकि रहल छी, प्रेरित कऽ रहल छियै, चल बच्चा जंगल में, जंगल में की की नहि छै, जंगल में बहुत, जंगल में तोरा जीवन भेटतौ, जीवन के राग भेटतौ, अपन जीवन के समस्या के समाधान भेटतौ। ई सब चीज अगर ध्यान से हम पढ़बै तऽ हमरा ई वास्तव में मैथिली साहित्य में तऽ हम ई नव अथी नव पदार्पण छै, लेकिन बढ़िया छै, बहुत बढ़िया लागल हमरा। जी जी जी, हम एक बेर फेर आयब अहाँ लग। हम विजेता जी से पूछै छियनि, विजेता जी अनम्यूट कऽ लेब। विजेता जी के ई कहब जे ओ से वर्तमान में से काठमांडू में रहै छथि और काठमांडू के चारू बगल जंगल छै, आ नागार्जुन जंगल जे छै ततऽ हम खुद गेल छी। ओ बहुत पर्यटन के दृष्टिकोण से बहुत महत्वपूर्ण छै, ओ पहाड़ पर एकदम जंगल छै। बल्कि पशुपतिनाथ के बगले में, मंदिर के बगले में से एकटा एहन जंगल छै जाहिमे कहल जाइ छै जे हिरण सबके लेल ओ सुरक्षित जोन छै, अभयारण्य छै हिरण सबके लेल। कहल जाइ छै जे शिव के और पार्वती के हिरण बहुत प्रिय रहनि और हाँ ओ एकटा सुरक्षित वन क्षेत्र छै। तऽ ओ सब चीज देखला के बाद और ओहि सब में अहूँ गेल हैब तऽ देखै छियै अहाँ जे अपन बच्चा सबके संगे, परिजन के संगे, अगल बगल पड़ोस तड़ोस के बच्चा सबके संगे जंगल के यात्रा करै छी तऽ ओतऽ जे चीज देखै छी आ ई किताब जखन अहाँ पढ़ै छियै तऽ कतऽ साम्य भेटैया, कतऽ लगैया जे कि जे मनीष जी बेईमानी नहि केलखिन, मनीष जी के बात आ से नागार्जुन जंगल में अथवा अन्य कोनो वन्य क्षेत्र में गेला के बाद ओ बात मिलान भऽ गेल। झिंगुर के एकदम को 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 मने एकदम ओकर जे छै से आवाज, ओहिमे एकटा जंगल में जाइते देरी एकटा रोमांच, ओकर जे छै एकटा धुन, एकटा से चिड़ै चुनमुनी के उछलब कूदब बाजब, ई सब केना अहाँके अनुभव होइया? ओ सांगीतिक अनुगुण जे एहि किताब में भेट रहल अछि कि नहि भेट रहल अछि ताहि संदर्भ। जी जी सर, बहुत नीक सुनलियै ने, एते बहुत नीक लागल अपन अनुभव सुनलखिन, लागल जे हम कते जुड़ल छी, जुड़ाव। तहिना ई चल जंगल ई संग्रह, ओ संग्रह के एक एकटा संदर्भ से लगैया जे हम ओहि संदर्भ से बुझल छी ने। बच्चे से नेपाल में हमर परवरिश सबटा एमहरे भेलै, सब चीज पढ़ाई लिखाई से लऽ कऽ। तऽ रहलहुँ तऽ जनकपुर में, जनकपुर में ओतेक हम जाहि क्षेत्र में रहलहुँ ओहिमे कतहु जंगल के ओतेक खास अथी नहि छलै, खेत बाड़ी सब कनि मनि। लेकिन एम्हर काठमांडू बहुत साल से छी, तकर बाद फेर घुमनाइ फिरनाइ होइत रहै पत्रकारिता के संदर्भ में, बहुत बहुत पहाड़ सब घुमलहुँ, पश्चिम इलाका घुमलहुँ जतऽ नॉर्मली तराई के लोग जायके सोचबो नहि करै छै, चढ़ाई वाला रास्ता सब छै। तऽ हम बहुत जंगल के बहुत नजदीक से महसूस केने छी। तऽ हमरा ने ई बहुत एकदम आत्मपरक जेना होइ छै ने कि जेना अपन भीतर से निकलि रहल चीज हो, तऽ ओहिमे एकोटा कहलहुँ ने, हमरा ताहि दुआरे कहलियै कि कोनो संदर्भ लागल नहि कि जंगल से छूटल छै। तखन घुमै फिरै लए जाइ छी तऽ हमरा सबके नेपाल मे सेहो छै, जेना सर कहलखिन, प्रहरी सर कहलखिन जे घुमै फिरै के कल्चर छै उम्हर सबमे, जे जंगल घुमै लए लोक अपन बाल बच्चा के लऽ कऽ जाइया। तऽ नेपाल मे सेहो छै ओ चीज। नेपाल मे प्रदेश दू क्षेत्र जे भऽ गेल अखन जे अछि से जनकपुर एरिया, बीरगंज, विराटनगर, ई सब एरिया जे भऽ गेल, तऽ ओहि सबमे ओतेक अखन आब और भेलैया कनि आइ काल्हि के आब जे जनरेशन छै से कनि घुमै मे कनि पर्यटक के दृष्टिकोण से कनिक आब कि अवेयर भेलैया कहि सकै छियै। हमरा सबके जखन एहि एरिया मे छै, काठमांडू मे छै, एहिठाम हरेक वीकेंड में लोक एक तरह से कतहु नजदीकी में आसे पड़ोस में घुमै लए निकलि गेल। हमरा सबके एकदम नजदीक नजदीक में एतेक बढ़िया वन वन सब छै, जंगल क्षेत्र छै, जतऽ हमरा सबके बच्चा सबके स्कूलो सब लऽ गेल जाइ छै घुमै के लेल। तहिना हम जाहि एरिया मे हमर जाइ छी, हमसब टीकापुर में, हमर सासुर के सब गोटा ओतै बैस गेल छथि, तऽ जेना एना होइत रहैया। तऽ बर्दिया राष्ट्रीय निकुंज हमरा पड़ैया रस्ते मे, चितवन राष्ट्रीय निकुंज छै, संरक्षण क्षेत्र छै, ई सब संरक्षित क्षेत्र छै वन्य जन्तु के हिसाब से लऽ कऽ। जते ई अखनो जे छै से जेना प्रहरी सर कहलखिन हेँ, हाथी के झुंड जखन अबै छै तऽ बहुतो काल तक ट्रैफिक जाम भऽ जाइ छै। हमरो सबके राति बिराति कखनो काल जखन बस मे सफर करै छलियै तऽ कहियो हाथी के झुंड निकलल, कहियो हमसब कतेक प्रकार के जे अथी सब छै, जंगली जानवर सब छै, हमसब अप्रत्यक्ष आँखि से देखने छियै, बस से देखने छियै रास्ता कटैत काल कि एकटा झुंड जा रहल छै। तऽ ई सब चीज एकदम बहुत अनुभव केने छै। तऽ नेपाल मे जे छै ओहिनो नेपाल के जे छै एकटा की कहै छै कृषि प्रधान देश मानल जाइ छै। हरियो वन नेपाल को धन, एकटा एक समय के अथी छलैया, थेगो छलैया, हरियो वन नेपाल को धन के छलै। आब तऽ ओहो नेपालो मे आब बहुत रंग के चीज आबि गेलै, आब सब आर्थिक पैसा मुखी भऽ गेलै, आब वन पर आब चिन्ता केकरा छै। तथापि जे छै नेपाल सरकार बहुत संरक्षित रखने छै अखनो वन क्षेत्र। सर कहलखिन हेँ पशुपति क्षेत्र के आसे पास बहुत रंग के अखनो वन संरक्षित छै। रानी वन छै, रानी वन पर एकटा गीतो छै बहुत सुन्दर, रानी वन घूमना जाओला तिम्रो घर पानी, बहुत सुन्दर, हमरा अखन ध्यान नहि आबि रहल है। तऽ एहि तरह से छै हमर बाल बच्चा, हमसब अपन धिया पुता के लऽ कऽ कनि मनि निकलै छियै एम्हर घूमे के अथी छै। सर के कविता से जखन ई जोड़ै छियै ने तऽ बहुत संदर्भ जे छै से बहुत नीक से जुड़ि के एलैया। तथापि हमरा कतौ ने कतौ एकटा असंतुष्टि की रहि गेला जे ई बात एहि कविता मे बेसी की केलखिन ओकर विशेषता पर गुणगान, विशेषता के गुणगान केलखिन, उपयोगिता के संदर्भ में चर्चा केलखिन, आवश्यक सेहो बतेलखिन हेँ। तखन ई जे छै कनि ने कनि कतौ ने कतौ संकट के चर्चा केलखिन हेँ, संकट के चर्चा केलखिन हेँ, तकर बाद एकर जे चुनौती सब छै ओकरो चर्चा केलखिन, लेकिन एकरा संरक्षण केना के कयल जाय, ओहि चुनौती से उबरल केना के जाय। बच्चा सबके जे एकटा होइ छै ने कि जेना सर कहलखिन प्रहरी सर जे एकटा माचिस एकटा जे छै ब्लेड लऽ कऽ नहि जा दै छै, ओतेक कड़ाई छै ओहि जगह मे। तहिना हमरा सबके नेपाल मे छै जे हमसब जखन हमरा सबके रस्ते वएह पड़ै छै, हमसब संरक्षित क्षेत्र होइते हमर सबके गाड़ी निकलते तऽ की होइ छै कि ओहि रास्ता मे अहाँ एकटा प्लास्टिक नहि फेक सकै छियै। जहाँ प्लास्टिक अहाँके गाड़ी से फेकलक अहाँके गाड़ी ओते बंद करवा देत, घंटो बंद रहत, अहाँके जाय नहि देत ड्राइवर के, पूरा चाभी ताभी सब लऽ लेत। एतेक कड़ा छै सेना नेपाल के। तकरा बाद जे छै कि ओहि क्षेत्र में यदि अहाँ साथी कोनो चीज रास्ता क्रॉस करै छियै, 1 घंटा के रास्ता छै ओ संरक्षित क्षेत्र जे छै 1 घंटा कटबाक छै, तऽ ओहि 1 घंटा लए अहाँके 1.5 घंटा के समय देल गेल अछि। यदि 1.5 घंटा से पहिले ओ पुर्जी रहै छै, चीट रहै छै, 1.5 घंटा से पहिले अहाँके गाड़ी पहुँच गेल दोसर अथी पर, मतलब सेना के बैरक लग, तऽ फेर अहाँके ओतहि बंद, ओतहि रोकि लेत अहाँके। बाद 6 घंटा कते घंटा रोकि देत अहाँ अनुमान नहि कऽ सकै छी। मतलब एहि तरह से जे छै ने से एकटा जागरूकता छै, तऽ सेना मे जागरूकता छै, ओतऽ के जनता मे जागरूकता। हमरा सबके मानि लिअ उल्टियो आबि रहल अछि तऽ हम प्लास्टिक मांगि के गाड़िये मे करबै, खिड़की से बाहर नहि कऽ सकै छी ओहि क्षेत्र मे। यदि खिड़की से मूड़ी नहि निकालऽ दै छै, माथ नहि निकालऽ दै छै, जे कतौ से जंगली वन जन्तु छै कतौ से अटैक कऽ सकै छै एहि तरह से। तऽ अपना सबके जे मिथिला क्षेत्र के वन क्षेत्र जते छै, जे मिथिला एरिया पड़ैया अपना सबके, जेना भारत में पड़ैया, हमरा सबके नेपाल में पड़ैया, तऽ ओहि के जे वन क्षेत्र छै ओकरा संरक्षण केना कऽ कयल जाय, ओ जे एकटा जे छै ने मतलब खबरदारी कतौ नहि केलखिन हेँ। हमरा एहि चीज के कनिक असंतुष्टि रहि गेल, हम हुनका कहबे करितहुँ जे ई कनि कमजोर पक्ष एक संग्रह इएह रहि गेलैया जे खबरदारी जे छै ने जाहि तरह से एहि तरह से करितथिन कि जे काव्यात्मक रूप से अबितै तऽ बच्चो सब बुझतै, हँ हमरा सबके जंगल काल्हि जेबाक अछि, काल्हि घुमय लए जेबै, हमरा सबके ई चीज नहि करबाक छै, कतौ एकटा कोनो फूल नहि तोड़ि लै के छै, कतौ से एकटा डाढ़ि नहि उखाड़ि लै के छै, या चाहे ई चीज सब हमरा सबके लऽ कऽ नहि जेबाक चाही सब। तऽ ई चीज के जे एकटा मतलब जनचेतना कहै छै ने, जागरूकता जनचेतना जे जगेबतथिन कविता के माध्यम से, तऽ आर बेसी जे बहुत महत्वपूर्ण किताब भऽ जेतै। ओना बहुत किताब बहुत महत्वपूर्ण बाल बाल के जे टारगेट ग्रुप छै, जे बाल बालिका के जेकरा लेल, ओकरा लेल इहो जे एतेक जे ई मटेरियल छै जे एते छै ओहो ग्रहण करब बहुत महत्वपूर्ण भेलै। ओते ग्रहण कऽ लेलकै तऽ जी विजेता जी, विजेता बच्चा सबके लेल। जी, जी सर, तऽ ई कवि पर से ई एकटा से अहाँ से एकटा से सवाल छोड़लियनि हेँ, प्रश्न देलियनि हेँ जे खबरदार नहि केलखिन, संरक्षण केना कयल जाय, ओकर की की उपाय कयल जाय, एहि पर से कवि के पक्ष से हमसब सुनब, ई नोट कऽ लेता ओ मनीष भैया। हम एखन हितनाथ सर से पूछऽ चाहै छियनि जे हँ बैंक सबमे अहाँ बैंक मे रहल छी, हमर बैंक से जुड़ल छथि प्रदीप बिहारी जी सेहो, अन्यो चाकरी मे बैंक से जुड़ल और अन्यो चाकरी मे बिहार सरकार अथवा भारत सरकार या जे कोनो सरकारी उपक्रम छै ताहिमे छुट्टी देल जाइ छै, जे अहाँके एकटा एनुअल लीव या एकटा एहन तरहक से मने टूर के लीव देल जाइ छै। ओहि टूर लीव मे हमसब की करै छियै तऽ सामान्यतया से कोनो तीर्थ स्थलके चयन करै छियै, ओहिमे एखनो हमरा सभक प्राथमिकतामे से जंगल शामिल नहि भेल अछि। एकर की कारण रहल हेतै? धर्मसँ जुड़ल मामला अथवा जंगलके प्रति एकटा से डर, भय, जतऽ से एकटा पहिनेसँ हमरा सबके बीचमे रटा देल गेलैए जे बेटी जहन सासुर जाइ छै तऽ ओकर अपन से कनै कालमे कह जे कोन बोनमे दै छै, बोनके एकटा अवधारणा से भयके सङ्गे जोड़ि देल जाइ छै, तऽ से एकटा भय रहल हेतै अथवा प्रकृतिसँ बहुत ज्यादा जुड़ाव या सहज भाव नहि अनुभव करब, की कारण रहल हेतै? एखनो हमरा सब धार्मिके स्वरूपमे छी, मिथिला सन्दर्भमे बात कए रहल छी, अन्य क्षेत्रके सन्दर्भमे नहि, जे किया हमसब टूरोके जे छुट्टी छै, टूर लीव, तकरो हमसब तीर्थे व्रतमे से मने उपयोग करै छी, ओकरा प्रकृतिके सन्दर्भमे नदी झाड़ जंगल दिसन नहि जा पबै छी, पहाड़ दिसन बहुतायतमे नहि जा पबै छी, एकर की कारण रहल हेतै? ई किताबके सन्दर्भमे ध्यानमे सेहो राखबै। जी, अनम्यूट, अनम्यूट। नहि, नहि आयल आवाज। अनम्यूट कऽ लिअ, अनम्यूट, अनम्यूट, आवाज नहि अबैया, अनम्यूट, ओ क्रॉस छै ओतऽ, ओ क्रॉस के हटाउ, अनम्यूट, क्रॉस, क्रॉस के चिन्ह लागल यऽ नाम के बगल मे, नहि अबैया। जा हमर ई लेखक अबै छथि ता हम एक्सपर्ट हमर जे छथि बैंक के, एखन तऽ बड़का ओहदा पर सेहो छथि, पूरा रीजनल अथिये मे छथि, हेडक्वार्टर जकाँ छनि पटना मे, हुनका से पूछै छियनि की कारण रहल हेतै। प्रदीप बिहारी जी, हमसब टूर लीव के इस्तेमाल से जंगल यात्रा के संदर्भ में नहि कऽ पबै छी। आवाज नहि अबैया। मिथिला मैथिलक परिप्रेक्ष्य में सबसे पहिले वही आँखि से देखियौ, ई हम भाई कौन अछि? आब अबैया आवाज? आब सुनाइ पड़ैया? जी जी अबैया, अबैया। जी जी अबैया। कहलहुँ जे मैथिली आ मिथिला अपन समाजक परिप्रेक्ष्य में जखन देखै छियै तखन सबसे पहिल बात जे अहाँ जे सबसे पहिल गप कहलियै जे ई टूर या जे हमसब लीव फेयर कॉन्सेशन जकरा विभागसँ भेटै छै, एहि सुविधाके लेल जे छै सबसे पहिल बात हमरा सबके ठाम जे छै हमर सबके आधार धर्म रहल है, बुझलियै? तऽ सबसे पहिल बात अबै छै जे हम कतहु जाय तऽ एकटा धार्मिक स्थल पर जाय या अपन बच्चा सबके लऽ जाय, पहिलेसँ ई छलैए, एखनो पूरा नहि हटलैए, ई छै। एहिपर एकटा हम अपने गप कहै छी व्यक्तिगत, जखन पहिल बेर हमरा LTC मे जाइके भेल तऽ हमर माय कहलथि जे रे बाबू जे हमरा मथुरा वृन्दावन लऽ चल। तऽ अपना सब ओहिठाम जे अपन हमसब जते माता पिताके प्रति जे आग्रही छी, हुनकर आदरके प्रति जते हमसब समर्पित होइ छी, तऽ एहन एहन समयके मनोवैज्ञानिक रूपसँ सेहो सबसँ पहिले बुझै छै जे आब ई सब वृद्ध छथि तऽ हिनका सबके घुमा दियनि। तऽ ई सब कतऽ जेता? तऽ धार्मिक स्थल पर जेता। हिनका सबके जे होइ छलैए चारू धाम कएलहुँ तऽ की केलहुँ जे अहाँ, हँ हम अपन माय बाबूके चारू धाम करा देलियै, ई सब जे मान्यता छलैए। तऽ ताहि दुआरे सबसँ पहिल जे छै जे प्राथमिकतामे जकरा देखियौ हमरा सब लोकनिके इएह छल जे धार्मिक स्थल पर से घुमि आबी। एहिसँ कनि हमसब सचेत होइत गेलहुँ। तब की होइ छै तऽ आब बेसी लोक कतऽ जाइ छै धियापुताके लऽ कऽ, तऽ गर्मीमे बेसीसँ बेसी गर्मीमे लोक लै छथि सुविधा, कोनो हिल स्टेशन पर जाइ छै। हिल स्टेशनो पर जे जाइ छै तऽ जंगलसँ ओते सरोकार हमरा नहि रहै जे रहै छनि जे कनि अगल बगल कोनो जंगलो छै सब बहुत देख लायक, कोनो वन्य प्राणीके देखाबी। वन्य प्राणीके देखै लए ओहिना छै जेना की कहै छै कोनो ओहि क्षेत्रमे जे कोनो चिड़ियाघर छै, जू छै, तऽ चलू एक दिन गेलहुँ, एक डेढ़ दू घंटाके समय ओहिमे से घुमि कऽ चलल, एतबे चलि रहल छै जे एखनुक स्थिति छै। आओर अधिकांश जे नौकरी पेशा लोक छथि, जे जे कोनो विभागक छथि, से बेसीसँ बेसी एखन ई नहि एलैए ओ जेना प्रहरी जी कहै छलाह जे एकटा सिविक सेंस जकरा कहै छै से जे आबै जे नहि हम एहिबेर धियापुताके लऽ कऽ एतऽ जाइ, आइ हम एहि सङ्ग घूमी, ई हमरा चेतनामे एखन नहि आयल या हमरा मनस्थिति ओ हमर लाइफ स्टाइलमे नहि आयल। ई कहियो एकर अभाव छै अपना मिथिला आओर मैथिलके सम्बन्धमे बड्ड होइ छै। तऽ बेसी भेलै तऽ आब की कहै छै, जू मे चलि गेलहुँ, अहूसँ बेसी भेलै तऽ चलू कनि समुद्रके कछेरसँ चलि एलहुँ, तऽ ओहन ओहन ठामसँ एलहुँ। प्रायोरिटीमे, प्राथमिकतामे जंगल नहि रहलैए। अहाँ एकटा गप जाहिमे दोसर आर कहै छलै जे लोक कहै छै बेटी वला जे बिदागरी वला गप केलै, हमरा मोन पड़ल तऽ जे कहै छै जे कोन वनमे पठा रहल छी हमरा, माय कतऽ जाइ छै। तऽ अगर वनक माने हमरा ओतऽ ई छै जे एकान्त नैहरमे जते कोनो लड़की जे छै, कोनो कन्या जेना रहै छै बुझलियै, तेना सब कोइ होइत छै, से ओकर स्वच्छन्दता या ओ लोकसँ भेँट करब, इंटरेक्ट करब, से जंगलके ओ एकटा एकान्त रूपमे लै छै। तैँ प्रायः ई कहै छै जे एकान्तमे जा रहल छी। तऽ ई भेल। तऽ जे अहाँ कहलहुँ जे नौकरिहारा सभक जे बात छनि से कतहु बात छै, ई छै, तेना छै। हमरा सबके ई कहियौ जे हमरा सबके मनमे ई नहि एलै जे हम जाइ तऽ जाइ। पहिले ओ धर्मस्थल पर जाइ छी, ओहिसँ कनि बेसी होइया तऽ आब बहुत होइ छै तऽ हिल स्टेशन पर जाइ छी, समुद्रके कछेर तछेर घुमि फिर कऽ चलि चलि अबै छी। सामान्यतया ई तरहक बात होइ छै। मुदा एखन जे वस्तु छै जे आब कहलहुँ जे किताब आ जे बात एलैए एतऽ जे हमरा लेल जंगल किया जरूरी छै आ ई किताब लिखबाक पाछाँ जे उद्देश्य हम जे बुझि रहल छियै, एकटा आर बात, कोनो एकटा लेखकके, एकटा समर्थ आओर एकटा सतर्क लेखकके इहो जरूरत छै, आवश्यक ओकरा लेल जे हमरा बाद वाला पीढ़ीके हम की दऽ कऽ जा रहल छी आ हम केहन बनाबऽ चाहै छियै। तऽ जेँ कि अरविन्द जीके ई विषय छनि आ ओ बच्चाके लेल ई कहल गेलैए, निश्चित रूपसँ हम पहिलो कहलहुँ जे शिशुके लेल नहि छै, लेकिन ओ किशोर वयके जे बच्चाके लेल छै, जे हमर बादके पीढ़ी अछि, तऽ जे चीज अखन एहि स्तर पर हमसभ एहि वयसमे आबि कऽ जकर महत्ताके बुझलियै, निश्चित रूपसँ जे वयसके छै 15-16 वर्षमे या 20 वर्ष धरि हम अहूँ सब जंगलक ओहि महत्ताके नहि बुझियै, गाम घरमे जेना रहै बुझियै, तऽ तेकरा अखनसँ ओ जे छै रोपि रहल छथिन, एहि गाछके रोपि रहल छथिन ओकर बाल मनमे, ओतऽ सही कर रहल छथिन, तऽ निश्चित रूपसँ ओकर पाछा अपन भविष्यके बनेबाक बात छै। भविष्यके एहि जंगल आ पर्यावरणके संरक्षण या जंगलके जे सौन्दर्य छै, पशु पक्षीके प्रति जे हमर लगाव अछि, ई सब चीज जे छै से के प्रति ओकर ओकरा आग्रही बनायब उद्देश्य छनि सेहो कविके। तैँ ई पोथी बच्चा सब लऽ कऽ, बच्चाके कहलहुँ जेना जे बाबा बाबी तक के लेल जे छै से उपादेय छै आओर उपयोगी छै। जी जी भैया, हितनाथ सर आबि गेलखिन हेँ, हुनकासँ आग्रह जे हुनकर नेट सम्बन्धी प्रॉब्लम छनि। तऽ आब आवाज अबैया? अबैया, अबैया। आवाज आवाज आबि रहल अइ ने? जी। अच्छा, तऽ हम तऽ तखन अहाँ जहन पुछलहुँ हमरा तऽ कहत प्रदीप जी कहिए देलथि, बिहारी जी। ओना हम 2 साल 4 साल पर पूरा उपयोग केलहुँ, ओहिमे 70-75% करीब करीब जंगले दिस गेलहुँ हम पूरा। मने एहन कोनो जगह नहि हेतै जे हम व्यक्तिगत रूपसँ छोड़ने हैब, जे जंगल नहि गेल हैब। आर सब ठाम गुजरात से तऽ से तऽ छै। और हिनकर और हमरा कोनो मने पुछलहुँ है कि हम हिनकर किताब के बारे में कही? जी, किताब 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 पर अहाँके कोनो पक्ष जे जी। हाँ, तऽ हम हिनकर दुनू पक्ष के करे लऽ रहल छी, वृत्त, रुचि, कविता, तीनू के पक्ष के लऽ कऽ हम हिनके से शुरू करै छी जे हिनके एकटा ई तऽ सस्वर पाठ कयलनि हेँ मनीष जी। हम सस्वर पाठ मे हमरा जे नीक लागल, गुफा चित्र एकटा जंगल मे, कथा पुराण रचल छै एहिमे, चित्र विचित्र सब देवाल पर, घसल मेटायल कनैत द्वार पर, कहिया के से ज्ञात न ककरो, के होयत एहि चित्रक रचनाकार। गुफा सब में जे लिखल रहे छै तकर ई कुमार मनीष अरविंद के जी जी 80 खंड जी जी। तऽ ई हमरा सबके हिनकर एकर कनेक अथी इतिहासो और अथियो बता रहल छी। किताब ई तऽ हमसब सुनने छी, मनीष जी के कहबे केलहुँ, हमरा सबके सुनेबो केलनि बेतला पार्क में। लेकिन आब जे हम हुनकर किताब पढ़ि कऽ जे कहब अथी कऽ रहल छी, किताबक रूप में अयलाक बाद एकहि बैसकी में पूरा पढ़ि गेलहुँ। गीत तऽ हमरा गाबऽ अबैया, लेकिन किताब पूरा। एहिसँ पूर्व बेतला नेशनल पार्क पलामू में 20-21 फरवरी 2021 विश्व मातृभाषा दिवस पर हिनकहि द्वारा अंश स्वर सुनने रही आ ओतय ई निर्णय भेल रहै जे हमसब हिनका जखन सुनलियनि तऽ ओहिमे रहथि प्रोफेसर अशोक प्रियदर्शी, सरस जी, केदार कानन जी, अशोक अविचल जी, नंदिनी जी, सुस्मिता जी, जे एकर प्रकाशन अतिशीघ्र होबाक चाही, कारण वन संरक्षणक समग्रता मे गीत मैथिली मे प्रायः नहि अछि, किंतु विशेषतः छात्र वर्गक लेल जे बोनक महत्व तऽ बुझैत छथि, जेना हम पहिले कहलहुँ, किंतु गुण अवगुण इतिहास भूगोलक विषय मे ओतेक नहि, छिटफुट कतौ कतौ एहि विषयक गीत कविता पर आनंद जे लऽ लेत। ई मैथिली के लेल ई सुखद बात जे ई भारतीय वन सेवा पदाधिकारी मुख्य वन संरक्षक संघ साहित्य अकादमी पुरस्कृत कवि श्री मनीष अरविंद जी हमरा लोकनिक बीच काव्य सृजन में सक्रिय छथि। वन संरक्षणक विषय वस्तु लय हिनक प्रायः सब संग्रह में कतौ ने कतौ कोनो ने कोनो रूपे गद्य हो कि पद्य सब में भेटत। वृत्तिक कृति जँ रुचिक अनुकूल हो तऽ सोन में सुगंध। ई वन में बसल छथि आ कविता में रमल छथि। वन आ कविता वा गीत दुनू जीवन लेल जरूरी। ई भारते के लेल नहि, दुनिया में एकर महत्व बढ़ि रहल अछि। एकर विस्तार में एखन एतय नहि जा मात्र ई कहऽ चाहब जे दुनू विश्व दिवस, विश्व कविता दिवस आ विश्व वन संरक्षण दिवस एकहि दिन 21 मार्च के मनाओल जाइत अछि। आ से एहि दिन अर्थात 21 मार्च क मनीष जी एहि विषयक विस्तार सँ चल जंगल चल भूमिका लिखलनि। स्वाभाविके दुनूक महत्व के विस्तार सँ चर्चा कयलनि। मोटा मोटी जंगल में जंगल के जानब आ ओहि विषय पर लिखब एक बात भेलैक, मुदा जे ओहि शास्त्रक पंडित अछि ओ यदि लिखत तऽ जेना हम पूर्व में कहलहुँ, गुण अवगुण, इतिहास भूगोल, उपयोगिता सतर्कता सब वस्तुक समावेश हेबे करतैक, से एहू संग्रह में छैक। आ जखन ओ वस्तु किशोर के ध्यान में राखल जेतैक तऽ ज्ञानक बात सेहो सोचल जेतैक। एक शब्द में जँ कही तऽ एहि संग्रह में स्फुरण, उत्प्रेरण आ संस्मरण सभक समावेश समान रूप सँ कयलनि अछि। कने विषयांतर, मुदा जेना एनसीईआरटी 12th तकक पुस्तकक यूपीएससी परीक्षा लेल आधार मानल जाइत अछि, तहिना एहि संग्रह के जंगलक ज्ञानक आधार मानल जायत, से हमरा विश्वास अछि। विश्वास अछि जे कियो एहि किताब के हाथ में लेता बिना खत्म केने नहीं छोड़ता। तकर कारण इहो गीत एक लय में तो अछिए, वनक जंगलक वर्णन खंड खंड में बांटि ज्ञान वृद्धिक हेतु इनसाइक्लोपीडिया काज करत, विशेषतः माध्यमिक आ उच्च विद्यालयक छात्र लोकनि के। खंड क्रम एना केने छथिन: प्रारंभिका, वन भ्रमणक प्रेरणा, जैव विविधता, पारिस्थितिकीय, वन में ऋतुचक्र, इतिहास दर्शन, बोनक संकट, उपसंहार। 108 खंड में विभाजित चल जंगल चल पढ़ैत हमहू जंगल में भ्रमण करय लगलहुँ आ 20-21 फरवरी बेतला नेशनल पार्क में बिताओल समयक संस्मरण मन में जे उचरल से सुना रहल छी हम। एक मिनट, चल जंगल चल जिनकर पढ़लियन आ सुने ताहि पर हमहूँ एक सुना। एहिमे की सब छै? एहि जंगल में, एहि जंगल में, जंगल मन में जीवन वन में चहकल चिड़िया कुहकल कोयली सिहरन तन में, एहि जंगल में, जंगल मन में जीवन वन में चहकल चिड़िया कुहकल कोयली सिहरन तन में, एहि जंगल में कल कल धारा भल भल सारा बाघ सिंह जोरे चिग्धारा गूंजे नभ में, एहि जंगल में झरना झर झर बहै छ निर्झर लय संगीत स्वर गीतक बिलसय घन मे एहि जंगल मे। प्रकृति निहार प्रेमक आलय मन देवालय विधवित पूजा विधवत अर्पण क्षण मे एहि जंगल मे। एहि जंगल मे कतौ ने कटुता खाली रसता, धन बल दूरे जीवन पूरे एहि जंगल मे, एहि जंगल मे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जी। और एहि के माध्यम से, पुस्तक लोकार्पणक माध्यम से मनीष जी के शुभकामना जे सतत सर्जनशील आ स्वस्थ रहथि, से हम ईश्वर से प्रार्थना करै छियनि। और एहि किताबक प्रकाशक के बारे में एक पांति, नवारंभक निदेशक श्री अजित आजाद जी के सेहो जे मैथिली में प्रकाशनक एक बाट देखेलनि जे कठिन छल, तकरा आसान कयलनि, आ जखन पीच रोड बनि गेल तखन स्वाभाविके आनो एहि रास्ता पर चलब प्रारंभ कयलनि अछि। बहुत बहुत धन्यवाद जी। बहुत नीक लागल हितनाथ काका, अहाँका धन्यवाद दै छी। एहि आयोजनके बहुत गोटे देख रहला अछि, सभक हम आभारी होइ छी। किछु गोटे जे हमरा किछुए नाम सब आबि रहल अछि तऽ स्क्रीन पर, बहुत तऽ फेसबुक के जे अपन सीमा छै जे ओ जखन अहाँ बंद करबै तखन सबटा नाम आयत, लेकिन एखन जे बीच बीच मे कोनो नाम अभरैत अछि ताहिमे आदरणीय भीमनाथ झा जी एकरा से देख रहल छथि, रमेश जी लगातार हुनकर टिप्पणी सब आबि रहल अछि, रूपम झा जी देख रहली अछि, ईला झा जी बेंगलोर से देख रहली अछि, शैलेंद्र मिश्र जी अपन चाकरी स्थल गोवा से देख रहला अछि, मनोज जी बेगूसराय से देख रहला अछि, एवं प्रकारे और बहुत गोटे सब देख रहल छी। सबसे आग्रह जे सीनियर सबके तऽ ओते आग्रह नहि करबनि, हमर से कनि से संकोच अछि, मुदा जे छी और एहि लाइव के से चाहै छी जे दोसरो लोकके से लग पहुँचे, दोसरो गोटे सुनथि, तऽ कृपया शेयर अवश्य करबै से आग्रह करै छी। हम एहि अवसर पर एखन स्मरण करै छी अनुपम मिश्र जी के, जे एकटा से नदी आंदोलन, जल आंदोलन, पोखरि आंदोलन, एहि सबके लेल एकटा प्रतीक पुरुष रहथि, जेना जंगल आंदोलन के लेल सुंदरलाल बहुगुणा जी। जहन हम जंगल कहै छियै तऽ एकसँ समुद्र के कि नदी के कि जल के कि पहाड़ और पर्वत और चिड़ै चुनमुनी और वन्य प्राणी के अलग नहि करै छियै। जहन जंगल कहै छियै तऽ सब चीज भऽ जाइ छै, ओ प्रकृत भऽ जाइ छै, पर्यावरण के संदर्भ में सबटा चीज भऽ जाइ छै। आ ओहि संदर्भ में ई पुस्तको से छै जाहिमे सब चीजक बात करै छै। ई बात एहि दुआरे कहलहुँ जे बहुत गोटेके ई से हेतनि जे हम तऽ से जंगल बचबैके बात तऽ भऽ रहल छै, लेकिन नदी बचबैके, पोखरि इनार बचबैके बात नहि भऽ रहल है। असलमे प्रकृति बचबैके बात छै, ताहिके लेल से ई जंगलके बचबैके सेहो बात छै। और जंगलमे सब चीज प्रायः से सब चीज समाहित भऽ जाइ छै। एखन हम एकटा कविता के संदर्भ सेहो हम कहऽ चाहै छी जे सतपुरा के घने जंगल ऊँगते अनमनाते जंगल, हँ, ई भवानी प्रसाद मिश्र जी जे पिता छथिन मने से अनुपम मिश्र जी के, तो ओ से भवानी भाई के ई लिखल कविता हमरा सबके सिलेबस में रहे 7वां 8वां में, और ओहि बहाने हमसब सतपुरा के घने जंगल के माध्यम से हमसब जंगल के कागज पर पहिलुक बेर से देखने रहिए। सिलेबस में हाल हाल तक ओ कविता से छलैया, एम्हर का में भऽ सकै छै जे एखनो होय, मुदा ई 20-25 साल पहिलुका हम बात कहि रहल छी। एम्हर जे सिलेबस सब छै ताहिमे जंगल साहित्य से नदारत देखबामे अबैत अछि। हमरा लगैया कि जे एकटा एहन बेर छै, और मनीष जी के बहाने ई बात कहऽ चाहब जे सिलेबस में जे नवका सिलेबस सब जे बनि रहलैया ओहिमे जंगल के लेल से अवश्य से गीत, कविता, कथा आदि के सम्मिलित कयल जाय, तऽ ई जरूरी छै। और तखन जे ई अभियान छै मनीष जी के से आर से घनगर हेतै और आर जड़ि पकड़तै। एखन हम मनीष अरविंद जी नहि देखा रहल छथि, हुनका आमंत्रित करै छियनि जो आबथि और अपन बात राखथि लेखक के दिस से। मनीष भाई मनीष भाई नहि देखा रहल छथि, हुनका इंटरनेट संबंधी समस्या हेतनि। जा ओ अबै छथि ता हम प्रहरी जी लग किछु शेष बात रहि गेल रहनि, तऽ प्रहरी जी संक्षेप मे से कहथि। हमसब 1 घंटा 40 मिनट बाजि चुकलहुँ। धन्यवाद, हम एक इंतजार में छलहुँ। आवाज ठीक है? जी जी। देखियौ, एहिमे तऽ कविता दर कविता जे भाव छै से हम जल्दी जल्दी हम कहै छी ताकि श्रोता लोक के बुझाइन जे की एहिमे गहराई छै पुस्तक में। आब जंगल महिमा छै कविता 1 में आ 2 में, फेर छै आगू शिव सन अछि विस्पाई जंगल। आब देखियौ जंगल के तुलना शिव से केलखिन हेँ, जहर के पी जाइ छै, कते तरहक छै ओहिमे। ई माने ई कविता संख्या 3 हम कहि रहल छी। कविता संख्या 4 में छनि जीवनाधार जंगल, ठीक छै ने। तकर बाद छै औषधि के आधार जंगल, माने कोनो 5 नंबर में छै, हम चश्मा बदलि बहुत तकर बाद फेर जंगली महिमा छै 6 नंबर में, 7 नंबर में, ओहिसँ आगू अबियौ 14 नंबर में अबियौ। एहि जाति धर्म धन पद बिनु जंगल अहाँके स्वागत करैए, ई बात लिखलखिन। ओना पद से कनि फरक पड़ै छै, जंगल में आब तऽ बेसी देखभाल होइ छै अगर अहाँ छी, लेकिन बाकी चीज तऽ जंगल जंगल तऽ नहि पूछै छै, ओहिठाम रहनिहार या देखभाल केनिहार से ध्यान दै छै। तऽ ई बड़का बात छै जे ओतऽ कोनो नहि छै, जाति पाति नहि छै, नहि छै। तकर बाद भ्रमण के छै, ई छै हिनकर 15म कविता। 15म आ 16म में भ्रमण पर जोर देलखिन हेँ जे, लेकिन एहिमे एकटा खास बात जे कहलखिन हेँ जे पैदल जाउ, गाड़ी से चल जायब तऽ किछु नहि देखबै, तैं पैदल चलू, तहन जंगल के असल मर्म के देखबै, बुझबै आ ओकरा से संपर्क बढ़त अहाँके, नीक लागत जंगल अगर पैदल बुलब, सुरक्षित बुलू, एहन नहि छै जे चल जाउ बाघ के आगू में चल जाउ से नहि, लेकिन हँ जइयौ पैदल जाके देखियौ जंगल में। ट्रेकिंग, ग्रुप ट्रेकिंग कऽ कऽ सुरक्षित गाइड संगे ओ बढ़िया रहै छै, ओ चीज के विकास होना चाही सबठाम। 18म कविता छै जंगल में साहित्य पड़ल अछि, ई चर्चा पहिने भऽ चुकल है। 19म है कविता वन में कविता, कविता में वन। अभी देखियौ मने जोड़ि देलखिन हेँ, एहन नहि छै, कवि छथि, कवि के सर्वज्ञ मानल जाइ छै, तऽ ओ चीज हुनका भावना में एलै ने जे भाई कवितो ओहिठाम छै। आ तकर बाद 20, 21, 22 ई जंगलक संगीत पर छै, ई पद सब जे छै। 23 अछि हँ, एहिसँ आगू आबि गेला की? हँ आबि गेला जी। आब नहि, हुनके पर हुनके हुनकर आवाज तऽ अद्भुत छनि, एक दूटा सुना देता तऽ एक दिन बनि जायत। और तऽ हुनके हम एहि ढंग से सब कविता के हमरा संक्षिप्त लिखने छलहुँ की की भाव छै आ केहन छै। चलू फेर जी। हम अपन अपन सब अतिथि के प्रति धन्यवाद ज्ञापित करैत आ दर्शक लोकनिक प्रति सेहो धन्यवाद ज्ञापित करैत एहि परिचर्चा से, एहि बातचीत से जे बात आयल है, जाहिमे पुस्तक पर सेहो चर्चा अछि आ एहि देश दुनिया के स्थिति परिस्थिति पर जंगल संदर्भित सेहो चर्चा सब भेल अछि। कानून आदि पर से चर्चा हमसब से नहि कऽ सकलहुँ, से ओ हमसब मनीष अरविंद जी से सुनब। एकर जे वन संरक्षण अधिनियम सब छै ओहिमे सेहो ओकर चर्चा संक्षेपमे ओ करता। हमरा सबके मिथिलाके जे स्थिति अछि, एतऽ वन भूमि नहि अछि, एतऽ हमसब कलम गाछी तक लगायब तक अपन इतिश्री मानैत रहलियै हँ। सरकार के जे फाइल सब छै ताहि पर बहुत जबरदस्त जंगल सब से भेटै छै। मधुबनी जिला होय कि दरभंगा जिला कि सहरसा कि कटिहार कि मुंगेर, सब ठाम फाइल पर बड़का बड़का जंगल सब छै और बल्कि से वन अधिकारी सब छै से छै फाइल सब में, और कतौ कतौ लाल और हरियर में ओ से एकटा प्लेटो सब लागल छै जे सुरक्षित वन क्षेत्र, आ पूरा अहाँ घुमि एबै तऽ ओ सपाट मैदान छै, गाछ नहि छै। तऽ ई स्थिति छै हमरा सबके मिथिला में। भऽ सकै छै जे देश दुनिया के स्थितियो सएह लगभग लगभग होय, मुदा एकटा बात ध्यान दियाबऽ चाहै छी जे अमेजन के जंगल बहुत प्रसिद्ध भेलै, आओर आइ देखियौ से एकटा से अमेजन एकटा जे उपक्रम छै से ओहि जंगलके नाम पर छै। आओर ओ अमेजन जे छियै से आइ बड़का से स्टोर छै, ओ अमेजन के जंगल पर छै। कांगो बेसिन के जे जंगल छै, दक्षिण अफ्रीका के या अफ्रीका के जे जंगल सब छै, जे हमसब डिस्कवरी चैनल के माध्यम से जे ओ जंगल सब देखै छियै, कएटा यात्रा सब ओहि जंगल मे जहन हमसब लाइव देखैत रहै छियै जे केना ओ जंगल जाइ छै, तऽ हमरा सबके जंगल के प्रति भय तऽ कम भेल, प्रेम जरूर बढ़ि गेल, मने एकटा अतिरिक्त आसक्ति जंगल के प्रति भऽ गेल। ओ जंगल हमसब चाहै छी जे हमरा गाम समाज से किछुए किलोमीटर के दूरी पर हुए, लोक प्रेम करे। ओ दिन दुनिया से बनब बाकी छै, आ जा ओ नहि बनतै ता अहिना हमसब आयु अपन औसत कम करैत जायब, नाना प्रकार के व्याधि से रोग से ग्रसित होइत जायब। एकटा बेहतर दुनिया के जे संकल्पना छै ओ जंगल विहीन दुनिया नहि हेतै, ओहिमे जंगल चाही। और जंगल से जंगल पुरुष हमरा सभक सामने मे से मनीष अरविंद जी छथि। आइ से एकटा शब्द आयल है, हिनका जंगल पुरुष कहल जाय। ओ जंगल पुरुष ओहि अर्थ मे जेना जल पुरुष हमसब कहै छियनि अनुपम मिश्र जी के, अथवा वन पुरुष बहुगुणा जी के, अथवा दिनेश मिश्र जी के, से हमसब एहि अवसर पर मोन पाड़ै छी। ओहो सक्रिय छथि मिथिला मे बाढ़ि और खास करके नदी संदर्भित जे विशद ज्ञान हुनका छनि ताहि सब पर। तऽ जंगल संदर्भित ज्ञान और के संदर्भ में वन पुरुष जंगल पुरुष जे कहियनि, मनीष अरविंद जी के हम स्वागत करै छियनि जे ओ से अपन उद्बोधन राखथि एहि पुस्तक संदर्भ में, आजुक परिचर्चा के संदर्भ में। धन्यवाद अजीत। एक बेर एहि पैनल से जुड़ल और संगे संगे ई चर्चा परिचर्चा से तकनीक के माध्यम से जुड़ल सब श्रोता के हम अपना दिस से आभार ज्ञापित करै छियनि जे एहि चर्चा के देख रहल छथि और जंगल के ऊपर में फोकस कऽ कऽ जे चल जंगल चल पोथी के रचना कए कऽ ओकर प्रकाशन भेलैए, एहिमे अपन समय आ ऊर्जा लगा रहल छथि। अजुका चर्चा में तऽ जे हमर मोन के बात छलै है से लगैया कि सब तक जतेक पैनल के कम से कम जे सदस्य लोकनि छथि, प्रदीप भाई छथि, परमेश्वर झा प्रहरी जी छथि, झा साहब छथि, अजीत आजाद जी छथि, रघुनाथ जी छथि, विजेता छथि, एक दू केदार भाई नहि आबि सकला है से कनि मन में अथी अछि, मतलब खाली लागि रहल अछि जे ओहो रहितथि तऽ पूर्णता एकरा भेटतै। और एकटा आर एक गोटा आर नहि छथि, कमल मोहन चुन्नू जी नहि सकला है जी, ओ सब रहितथि तऽ आर नीक लगितै, लेकिन कोनो बात नहि, फेर हुनका सब लग पोथी पहुँचतनि। बहुत लोक लग पहुँच पोथी नहि जा सकलनि एहि दुआरे कि कोरोना के कारण से हमसब परेशान रहलहुँ। इहो कहि दी, दू टपी खाली गप कहि दी जे कोरोना में हमसब 1.5-2 महीना बहुत परेशान रहलहुँ और ओहि क्रम में फेर हम जे छै से दरहरे भाई के प्रति सेहो एकटा हुनका प्रति श्रद्धांजलि सेहो देबऽ चाहै छियनि, किया तऽ ओ छपि गेल छलैया किताब, छपि कऽ अजीत हमरा फोन केने छलाह जे अहाँके दिल्लीसँ किताब चलि चुकल अछि, और ओहि दिन हुनकासँ गप भेल छलै है आ तेसर दिन सुनलियै जे ओ जाकऽ वृंदावन में हुनकर देहावसान भऽ गेलनि। तऽ ओ सब संदर्भ एलैया बहुत दुखद। एहि बीच में हम 3-4 महीना भऽ गेलै आब अपन पिताजी के सेहो जे छै से कोरोना के कारणसँ हुनका सँ हमसब दूर भऽ गेलहुँ, हमरा सबके छोड़ि के चलि गेला। ई सब एहि सब एहि पृष्ठभूमि में ई जंगल के बारे में ई पोथी के लोकार्पण भऽ रहल है और एहि पोथी के बारे में एतेक नीक और बहुत सकारात्मक आ बहुत उत्साहवर्धक जे प्रतिक्रिया सब आयल है सब विद्वान पैनल के सदस्य लोकनि सब, तऽ से हमरा ओहिसँ बहुत प्रसन्नता भऽ रहल है, बहुत उत्साहवर्धन भेल है हमरा। और एहि दिशा में जे हमर काज अछि जे पिछला लगभग 3 दशक से ई काज हम कऽ रहल छी, लिख कऽ तऽ पोथी के रूप में तऽ अलग बात छै, लेकिन जे सरजमीन पर जे हम काज कऽ रहल छी जेकर कि एखन बहुत चर्चा नहि कऽ सकब बहुत विस्तार सँ, लेकिन जे काज कऽ रहल छी ताहि संदर्भ में हमरा आर जे छै से उत्साहवर्धन भेल है, एहिमे कोनो दू मत नहि छै। एकटा चीज विजेता कहलनि जे हुनका लगलनि जे ई चीज एहिमे कमी छै किताबमे, पोथीमे जे 108 टा खंड गीत खंड छै ओहिमे आर कनि जे रहितै जाहिमे कि शक्ति शक्ति के संगे जंगल के जे छै से सुरक्षा के बात होइतै तऽ ओ आर किताब के पूर्ण करितै। लेकिन एहिमे हम विजेता तऽ बहुत नीक कवित्री छथि और कवि के दृष्टि जे छै से विस्तृत होइ छै, लेकिन हम विजेता के कनि ई बात बतबऽ चाहै छियनि जे भारत में सब देश में अलग अलग जंगल के बचाव सुरक्षा के अपन अलग अलग स्थिति हेतै, लेकिन भारत में तऽ 1927 में जखन अंग्रेज के शासन छलैया भारत में, भारत 1947 में आजाद भेलै, तऽ 2700 जे छै से इंडियन फॉरेस्ट एक्ट जे छै से लागू छलैया, कानून छलैया। लेकिन कानून खाली होनाइ आ कानून में सख्ती होनाइ, 3 साल के जेल के सजा आ कि फाइन 25,000 रुपया के फाइन, एहि सबसँ बहुत बेसी प्रभाव जे छै से नहि पड़ै छै। हम 33 साल हमर जंगल में नौकरी करैत 33 साल हमरा बीत गेल है, 33 साल, 3 3.5 साल एखन आ रही छै नौकरी। तऽ 33 सालसँ जे हम अनुभव में देखलियै ये जे हम एहि 33 साल में विभिन्न कैपेसिटी में, हम असिस्टेंट कंजर्वेटर ऑफ फॉरेस्ट छलहुँ हेँ, फेर डिप्टी कंजर्वेटर ऑफ फॉरेस्ट भेलहुँ, फेर कंजर्वेटर ऑफ फॉरेस्ट भेलहुँ, आब चीफ कंजर्वेटर ऑफ फॉरेस्ट छी। विभिन्न कैपेसिटी में दर्जनों आदमी के, सैकड़ों आदमी के जेल पठेने हेबै, ओकरा सजा दिएने हेबै, ओकरा संगे जे छै आब तऽ ओतेक मारि पीट के बात नहि छै, लेकिन 2 दशक पहिने तक जे छै से फॉरेस्ट डिपार्टमेंट में आनि कऽ बेतरतीब जे छै पिटाई करै छलियै, करबा करै छलियै फॉरेस्ट गार्ड सब, ओकर सबके प्रभाव जे छै ओतेक नहि पड़ै छै। ई बात हम अनुभवजन्य हमर अछि जे अहाँ जबरदस्ती सख्ती कऽ कऽ लोक के जंगल, लोकसँ, लोक बड़ा खतरनाक जीव छै, एहिसँ अहाँ सख्ती कऽ कऽ जंगल नहि बचा सकै छी। प्राकृतिक जंगल आ प्राकृतिक जंगल बचेनाइ मानव सभ्यता के और मानव अस्तित्व के सुरक्षा के लेल बहुत आवश्यक छै। ताहि दुआरे जे छै से एक एक, जेनाकि आब हम फॉरेस्ट डिपार्टमेंट में कतेक लोक होइ छी, हम जेना एखन जे कैपेसिटी में छलहुँ हेँ 10 दिन पहिने तक, ताहिमे हमसब 150 गोटे छलहुँ हेँ, पूरा पलामू कमिश्नरी 15 लाख पॉपुलेशन में 150 गोटे, 1000 10,000 आदमी पर 1 गोटे पड़ै छै, ओ बहुत समस्या छै, बुझलहुँ। ताहि दुआरे यदि हरेक आदमी के जंगल से प्यार करऽ वाला बना देबै, हरेक जन जन के जे छै से ई एहिसँ जोड़ि देबै, ओकरा ई बात बता सकबै जे ई अहाँके अगिला पीढ़ी के सुरक्षा के लेल, अहाँके बच्चा के सुरक्षा के लेल, अहाँके बच्चा के स्वास्थ्य के लेल ई जरूरी अछि, तऽ ओ जे छै से काज कऽ सकैए। हमर ई एकदम स्पष्ट मंतव्य मने विचार अछि, एकदम बहुत ठोस अपन जे छै से अनुभव के आधार पर ई विचार बनल है, 1-2 दिन में नहीं बनल है, 3 दशक के अनुभव के आधार पर ई विचार बनल है जे आब एकमात्र जन जागरूकता जे छै सएह एकमात्र बचा सकैए जंगल के, और नहीं तऽ जंगल के बचबऽ, जंगल पर संकट तमाम छै। अहाँके आइयो जे छै ई बात जे हम कहै छियै, ई बात अहाँ सब सुनि रहल छी, एप्रिसिएट कऽ रहल छी। ठेकेदार के पुछबै ई बात कहबै तऽ हमरा मारऽ दौड़त, ओ तऽ जंगल काटऽ लेल तत्पर छै, किया तऽ ओकरा रोड बनेबाक छै, ओकरा रेलवे लाइन बनेबाक छै, ओकरा भवन बनेबाक छै, ओकरा तमाम तरह के जे छै से काज, ओकरा खदन खनन कोड़ऽ के छै, नीचा से कोयला निकालऽ के छै, ओकरा बॉक्साइट निकालऽ के छै, ओकरा लोहा के अयस्क निकालऽ के छै, तमाम अयस्क निकालऽ के छै, विकास हेबाक छै साहब, बुझलहुँ। तऽ एहि दुआरे बहुत दबाव छै। जाबे तक एक एक व्यक्ति ठिकेदारो के, जखन ई ठिकेदार के घर में जे ठिकेदारी पर करै छै ओकरा लाख करोड़ कमबऽ के बात छै सामने में, जे हमरा 10 लाख रुपया एहिसँ कमा लेब, आ ई कतऽ ई फॉरेस्ट ऑफिसर मना कऽ रहल है। हमरा सबके हरदम विकास विरोधी बुझल जाइए फॉरेस्ट ऑफिसर के, ठीक छै। तऽ ओकरा सब, ओकरो सबके बात ई जहन पता चलतै जे हमरो बच्चा के जे छै से फेफड़ा में जे छै से ऑक्सीजन जरूरत अइ ओतबे जते बाकी लोक के जरूरत छै, आ जे कोरोना एखन जे छै से किछु किछु जे छै से एकटा दृश्य देखा चुकलैए थोड़ेक, तखन जाकऽ जे छै से लोक एकरा बचेतै। अहाँके जेना अहाँ नेपाल में चर्चा केलहुँ जे कोनो अभयारण्य में छै, ओहिमे जे छै से 1.5 घंटा के 1 घंटा के परमिट दै छै, बाहर झाँकि नहि सकै छी, ओ सब पार कऽ देलियै, तऽ पार कऽ देलियै तऽ जंगल के बारे में बुझलकै कहाँ लोक। प्रहरी साहब हमर जे बात हम कहऽ चाहलियै से बुझलनि, ओ कहै छलाह जे, ओ कहै छथिन जे पैदल जहन चलबै तखने जे छै से जंगल के बुझबै, जंगल के संगे अहाँके तादात्म्य तखन उत्पन्न हैत जखन अहाँ पैदल चलि कऽ एकटा गाछ पात के संपर्क में जेबै तखन। हम अहाँके एकर 15 नंबर जे छै, 15 16 17 नंबर खंड हम कनि पढ़ै छी, हमरा इजाजत दिअ अपने सब, पढ़ि कऽ तकर बाद फेर हम आगू बढ़ायब। 15 नंबर, चल जंगल चल, चल जंगल चल, चल जंगल चल, चल जंगल चल, जंगल में तो घटक बहुत छै, जाड़ मास पर्यटक बहुत छै, क्षेत्र पर्यटन के निश्चित छै, घूमी एहिमे सएह उचित छै। वाहन चढ़ि जाओ भ्रमण करी तो रहि जाइ जंगल के बहुत उधार। जंगल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल, जंगल तो पैदल हम जायब, जंगल तो पैदल हम जायब, तखने संभव छै किछु पायब। बतियायब जंगल सँ खुलि कऽ, फूल पात संगे घुलि मिल कऽ। एहने लोकक मोन बहै छै बोन, भ्रमण कर संस्मरणक रसधार। जंगल चल जंगल चल चल जंगल चल जंगल चल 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 जंगल चल, जंगल में चुपचाप चलब जौ, बिना कोनो पदचाप चलब जौ। जेना प्रहरी साहब सब चलै छथि, कहै छलाह ने जे चुपचाप के चलै छी जंगल में, तऽ वएह तरीका छै। जंगल में चुपचाप चलब जौ, बिना कोनो पदचाप चलब जौ, हिस्सा जंगल के भऽ जायब, डूबी समाधि में भऽ आयब। एहन एहन करी जौ यज्ञ अहाँ तो बोन देत नाना प्रकार उपहार। जंगल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल चल जंगल चल। प्रहरी साहब के खाली एक एक बात हम कहि दै छियनि जे ओ जहन जाइ छलाह है 2 बजे 2:30 बजे 3 बजे राति में, तऽ ओ चुपचाप जाइ छलाह है, ताहि दुआरे हुनका बाघ के दर्शन भेलै। यदि गप करैत जैते तऽ सब तखन बाघ तऽ पहिने आवाज सुनि के भागि जैते बाहर, तऽ देखते कि नहि देखतथिन। तऽ इएह तरीका छै। हम खाली एकटा अथी से जुड़लहुँ तऽ हम भी मेन मुख्य रूप से विजेता जी के तरफ से जे एकटा सुझाव आ कि ओ कहलनि जे एहि किताब में किछु कमी रहि गेलैया, ताहि संदर्भ में हम कनि 2 मिनट में एकरा जवाब कर देबऽ चाहै छियै जे ई सायास छै, ई जानि बुझि कऽ ओहिमे देखियौ एहि किताब में हम जे छै से खाली प्रेरणा प्रेरित करऽ के कोशिश केलियै आ सेहो बहुत बढ़िया से रिएक्शन आयल है जे किशोर भाई के बच्चा सबके छात्र छात्रा सबके लेल छै आ सामान्य जन के लेल सेहो छै और प्रबुद्ध लोक सब माने वयस्क लोक लेल सेहो छै, सबक लेल छै। एहिमे जे छै से कोनो कानून के भय के बात नहि छै। ई कोशिश कयल गेलैए बताबऽ के जे ई जंगल अहाँके अछि, अहीं के ई माने अहाँ एकरा संगे समष्टि भाव से जुड़ल छी, जुड़ल रहू, तखन अहाँके बचाव हैत, तखन अहाँके अस्तित्व बचत, तखन अहाँके अगिला पीढ़ी के अस्तित्व बचत। यदि ओकरा कोनो डराबऽ के जरूरत नहि छै, जंगल के सुरक्षा के लेल डरा कऽ धमका कऽ तऽ अहाँ 1927 सँ आ एखन 2021 भऽ गेलै, लगभग 95 साल 94 साल भऽ गेलै। 94 साल में अहाँके जंगल नहि बचल, खत्म भऽ गेल बहुत। 100 साल में जे हमरा लगैया कि 30 40 50% जंगल नष्ट भऽ गेलै, खत्म भऽ गेलै। ताहि दुआरे आब ओ ताकत सँ शक्ति सँ जंगल बचऽ वाला नहि छै। आइ चाहे 10 साल बाद में खत्म भऽ जेतै, 20 साल बाद में खत्म भऽ जेतै। आब ई प्रेम सँ, ई जे छै से आपकता सँ, आत्मीयता सँ ई जे छै से बचऽ वाला छै। जखन ए हमसब 150 गोटे 1.5 लाख पॉपुलेशन के जे छै से 150 गोटे जंगल बचबऽ वाला, 1.5 लाख पॉपुलेशन ओकर ओहिसँ जलावन निकलऽ निकालऽ वाला, लकड़ी निकालऽ वाला असंभव बात छै। ओहि 1.5 लाख में से 25-15 लाख में से जखन 5 लाख लोग, एक कम से कम 1 लाख लोग ई कहऽ वाला ठाढ़ भऽ जेतै जे नहि जंगल नहि नष्ट हेबाक चाही, तखन जाके जे छै से हेतै जे हँ सब घर से एक आदमी ठाढ़ छै आ सब बच्चा बच्चा अपन बाप माय के दादा के सब कहि रहल छै जे ना टांगी लेके जंगल ना जाके, न तऽ हम हाँ ओ जे छै से ओ कहऽ वाला हरेक घर में हमसब चाहै छी। ई हमर विचार अछि, कहिया हेतै हमरा नहि बुझल अछि। पूरा समाज जहन एकरा रिस्पॉन्ड करतै, हम एकटा शुरू के लिए काज लेखन में सेहो और व्यक्ति माने व्यवहारिक रूप से सरजमीन पर सेहो हमसब किछु काज कऽ रहल छी। एकर रिस्पॉन्स जखन एतै समाज के दिस सँ आ ई 10 साल की अगिला 15 साल में जखन एहन स्थिति बनतै, तखन जाकऽ ई रास्ता, एहि रास्ता से जाके जंगल के संरक्षण के बात जे छै से सामने एतै। ताहि दुआरे नेता के जे एकटा छलनि ने पॉइंट जे एहिमे सख्ती के बात नहि छै कि कोन धारा लगा देबै, 3 साल जेल पठा देबै आ कि ओकरा जे छै से एतेक 5,000 रुपया फाइन कऽ देबै कि 50,000 रुपया फाइन कऽ देबै, ओ सब जानि बुझि के नहि देल गेलैया। ओतऽ तऽ 100 साल से कहि रहल छियै ओ सब बात, ओ सब प्रभावी नहि छै। प्रभावी छै आब की तऽ जखन प्रभावी इएह छै जे अहाँके अस्तित्व सँ लऽ कऽ अहाँके पूरा जे छै अहाँके पूरा मतलब इतिहास अहाँके दादा परदादा के सँ लऽ कऽ शुरुआत सँ लऽ कऽ जंगल अहाँके साक्षी रहल अछि आ आगू अहाँके जे अगला पीढ़ी जे पढ़त सेहो ओहियो लेल जे छै से जंगल के जैव विविधता बात छै, बायोडाइवर्सिटी कंजर्वेशन, जैव विविधता के संरक्षण जे छै से बहुत आवश्यक छै। एहि विषय पर जे छै से साहित्य बहुत आर लिखल जेबाक चाही। हँ, वैद्यनाथ झा जी कहलखिन जे ई शुरुआत भेल है, एहन मैथिली मे नहि अछि, हिन्दियो मे एहन फोकस्ड रचना नहि अछि। हमरा लगैया जे एखन एहन 10-20 टा आर किताब जे छै से जरूरत छै एहि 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 विषय पर, एहि एहि अथी मे जंगल के की कहै छै चर्चा के दौरान मे। हाँ, एहि पर कॉन्सेप्ट पर जी। हाँ, 10-20 टा किताब जे छै से एकदम पिल के जे छै से मैथिली भाषा में हो कि हिंदी भाषा में हो कि अंग्रेजी में हो कि जतऽ हो, एहि आर सेहो खाली ई नहि जे खाली गप तप कऽ कऽ से नहि, ओकरा जे छै से उतारि कऽ व्यवहारिकता में उतारि कऽ हम जे जानि बुझि कऽ हम एकरा चाहै छी तऽ मानि लिअ हम जे छै से हम तऽ सामान्य रूप से जे किताब 3टा हमर पद्य के किताब अछि कविता के, ओहिमे से अधिकांश जे छै से हमर अतुकांत रचना सब अछि, आर किछु तुकांतो अछि लेकिन बेसी अतुकांत अछि, मने मुक्त छंद सेहो हम लिखलहुँ में बहुत। लेकिन एहि लेल सायास जे छै से हमरा कतौसँ आबिओ गेल बाहरसँ, सेहो हम स्वीकार कऽ लेलहुँ हेँ। आर हमरा जानि बुझि कऽ झा साहब से गप होइ छलै, वैद्यनाथ झा साहब से, तो कहलनि जे कतौ कतौ कोनो कोनो शब्द लगैया कि अहाँ मशक्कत कऽ कऽ ओहिमे देलियै। हम कहलियनि जे फ्रेम हम बना देलियै, आधा से बेसी किताब कोन किताब जे छै से भऽ गेलै 75-80 टा जे ओहि फ्रेम मे जहन बनि गेलै तऽ 20 टा आर तऽ ओहि फ्रेम मे ने देबाक छलैया, तऽ ओ फ्रेम मे तऽ हमरा ओकरा पकड़ि के चलऽ के छलैया। तऽ भऽ सकैया जे किछु अहाँके लागल हैत जेहन मशक्कत कयल गेलैया, लेकिन सवाल ई छै जे मशक्कत जानि बुझि के एहि दुआरे कयल गेलै जे जे रचना रहतै तऽ बच्चा सबके याद हेतै। एकोटा दूटा छंद यदि एहिमे से यदि 8टा ककरो याद भऽ गेलै बच्चा के, तऽ हमरा पूरा विश्वास अछि जेना अपना सब चौथा पचमा क्लास में छठा क्लास में पढ़लियै जे रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, तोड़ो चटकाए टूटे पे फिर ना जुड़े, जुड़े गांठ पर जाए। अब ई बात अपना सबके कतेक प्रभावित केलक, अपना सबके जीवन के जे छै से केहन दिशा निर्धारित केलक जे प्रेम के जे छै से जल्दी से तोड़बाक नहि चाही। तहिना जंगल के बारे में 8-10 टा 5टा यदि छंद यदि बच्चा सबके रटा जेतै, ओकरा अवचेतन में चलि जेतै, तऽ हमारा एहि प्रयासक हमरा लागल जे हमरा जवाब भेट गेल। हमरा या हम कहऽ चाहै छी। बहुत धन्यवाद जी जी, बहुत बहुत धन्यवाद मनीष भैया अहाँके लेखके उद्बोधनके लेल और अपन पक्ष रखबाके लेल। असलमे हमसब अहाँके बहुत प्रेम करै छी, बहुत सम्मान करै छी। बहुत बढ़िआँ से बहुत विलक्षण तरीका से ई किताब लिखलियै, जाहिमे लय छै, जाहिमे ताल छै, जाहिमे जीवन छै, जाहिमे संगीत छै और जाहिमे प्रेम छै, अनुरक्ति छै। एहि आयोजनके से बादमे जे हमरा देखबामे आयल जे देख रहल छथि नरेंद्र झा जी, मनोज पाठक जी दिल्ली से, विष्णु झा जी, विद्यानंद झा जी, सतीश भास्कर जी, गौरीनाथ जी, पंकज कुमार जी उड़ीसा से, प्रभंजन कुमार राहुल जी, अनेक गणमान्य सब एकरा देख रहलथि हँ। बहुत गोटेके नाम नहि देख पाबि रहल छी तेँ हुनकर नाम नहि लेल अछि। सभक प्रति आभार व्यक्त करैत ई कहब जे अजुका आयोजनसँ आओर हिनक एहि पुस्तकसँ एकटा एक एकटा जंगल सभक छातीमे आइ अंकुरित भेल अछि। आब आवश्यकता छै एहि अंकुरित जंगलके पल्लवित पुष्पित करैके, ओकरा कनि नमहर होइके लेल ओकरा कनि घनगर करथि। एहिपर विपुल साहित्य लिखल जाय मैथिलीमे, अन्यो भाषामे, जेनाकि लेखक सेहो आकांक्षा रखै छथि। जंगल साहित्य मैथिलीमे से खूब लिखल जाय, जंगल केंद्रित कथा कविता उपन्यास आबै, जंगल केंद्रित डायरी आबै, एकर जरूरत छै। ई तऽ आरम्भ छै, हालाँकि एकर बीजारोपण बहुत पहिनेसँ छै। अगर हम रामचरित मानसके उदाहरण लऽ ली और मैथिलियोमे एकर से चन्दा झाके रामायणसँ लऽ ली, तऽ जंगल जे छै ओ जे वनगमन छै से ओतऽसँ हमसब जोड़ै छियै। मुदा तकर बाद की एहन भेलै जे धीरे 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 जंगल घटैत गेलै आ तहिना जीवन घटैत गेलै। तऽ जंगलके घटब जीवनके घटब थिक आ जीवनके बढ़ब जंगलके बढ़ब साबित हैत। तऽ तेँ हम एहि परिचर्चाके, एहि लोकार्पण समारोहके एतहि विराम दै छी। एहि पाछूमे गुंजन श्रीके बहुत महत्वपूर्ण योगदान रहल। गुंजन नेपथ्यमे रहिके एहि पूरा सबटा सुविधा हमरा सबके उपलब्ध करबैत रहला अछि। 2 घंटा 4 मिनटके ई आयोजन भेल अछि। सबके प्रति हम कृतज्ञता ज्ञापित करैत अपन अतिथि लोकनिक, खास करके प्रदीप बिहारी जी, प्रहरी जी, विजेता जी, हितनाथ जी, वैद्यनाथ बाबू, सभक प्रति आभार व्यक्त करै छी। आ एहि लेखकसँ आर अपेक्षा बढ़ि गेल अछि जे ई आर से कह लिखैत रहथि। जेनाकि हमरा निजी बातचीतमे सेहो भेल जे मनीष अरविंद जी जहन सेवानिवृत्तिके बादसँ कहलियनि भैया जहन अहाँ एबै सेवानिवृत्तिके बाद तऽ फेर अपना सब निजी स्तर पर जंगल लगबैके अभियान चलायब। तऽ ओ कहलनि जे हमर इएह सब स्वप्न अछि, इएह सपना अछि। तऽ एहि सपनाके जीवऽवला जे हमर मनीष भैया छथि, तिनका एहि आयोजनक माध्यमसँ, एहि पुस्तकक लाथे बहुत बहुत कृतज्ञता ज्ञापित करै छियनि, शुभकामना दै छियनि, बधाई दै छियनि। अहाँ सबके फेरसँ प्रणाम। नमस्कार मनीष जी के, एक बेर फेर से बधाई। नमस्कार, आभार।